तेरे नैनों में सुरमा साज रहा। तेरे नैन में सुरमा साज रहा। तेरे नैनों में सुरमा साज रहा। तेरे नैनों में सुरमा साज रहा। तेरे मुख में वीणा राज रहा। तेरे मुख में वीणा राज रहा। तेरे डोरी में, तेरे डोरी में, तेरे डोरी में हीरा लाले गोपाले मन रखियो अपने चरणन में। श्री बांके बिहारी लाल गोपाल मन बसियो अपने चरणन में। राधे जनरेटर के चले देखलिए या नहीं देखलिए तो पाछू में चले छै देखियो। ऑपरेटर साहब 2 बेर हैंडल मारला, गवर्नर खसा देला, जनरेटर में तेल दैत रहियो, ओ चलैत रहे। तो दीदी 2 बेर हाथ डोला के देखा दै छै तो अहाँ सब हाथ गिरबियो नहीं, चलबैत रहियो। ओना कीर्तन में ताली बजबऽ के चाही, खास कऽ के जकरा से झगड़ा हुआ ओकरा बगल में बैसी आ 2-4 बेर तालिए बजबऽ के बहाने 2-4 के ओनी खींच लिए ना। पूछत कि किया मारल, कहबै जे भाई हम तऽ ताली बजबै छलियै कीर्तन में, दीदी कहलखिन हन ताहि दुआरे। आब इएह में झगड़ा भेल छलै दिन में, सलाह भऽ जायत कथा में। कथा के ई फायदा छै। कनि हाथ उठा कऽ सब गोटे कहियौ हो श्री बांके, श्री बांके, श्री बांके बिहारी लाल गोपाल मन रखियो। 2-4 गो जे बुढ़िया सब छै से बटगबनी के गीत एना के बैस के गाबि रहल खिन। एहने एहने बूढ़ी सबके पुतोहु सब पचफोरना लऽ के छौंक देलक। हाथ उठा के कहियो भगवान के नाम पर कनि हो श्री बांके, श्री बांके, श्री बांके बिहारी लाल गोपाल मन रखियो अपने चरणन में। श्री बांके बिहारी लाल गोपाल मन रखियो अपने चरणन में। तेरे हाथ लकुटिया साज रहे। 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 पैरों में पैजनिया बाज रहे। पैरों में पैजनिया बाज रहे। तेरी मुरली, तेरी मुरली, तेरी मुरली। भजन के अंतिम करै छै, कनि हाथ उठाबियौ। उम्हर से जे चचा जी सब छथिन एना कऽ के बैसल रहला 2 घंटा, डाँड़ सोझ नहि रहत, देश केना कऽ सोझ रहत। अहाँ सब कनि हाथ उठा कऽ चचा जी जोर से कहियौ। अहूँ सब हाथ उठबियौ भगवान के नाम पर। तेरी मुरली, तेरी मुरली। भाई कैमरा घुमाओ ना, ओ रसिया भाई कनि कैमरा उम्हर घुमाओ ने, जे काल्हि देखथिन दीदी जे के सब उठेलखिन नहीं उठेलखिन। हाँ तेरी मुरली, तेरी मुरली, तेरी मुरली करे निहाल गोपाल मन रखियो अपने चरणन में। श्री बांके बिहारी लाल गोपाल मन रखियो अपने चरणन में। मन रखियो अपने चरणन में, मन रखियो श्री वृंदावन में। मन रखियो अपने चरणन में, मन बसियो श्री वृंदावन में। श्री बांके, श्री बांके, श्री बांके बिहारी लाल गोपाल मन रखियो अपने चरणन में। श्री बांके बिहारी लाल गोपाल रखियो अपने चरणन में। श्री बांके बिहारी लाल गोपाल मन रखियो अपने चरणन में। ओ मन रखियो अपने चरणन में। मन रखियो अपने। श्री भागवत भगवान की। आओ किछु सूचना सुन ली। तऽ सूचना में ई अइ जे चलू एकटा छोट बात सुना दै छी, कनि काल 2 मिनट भले और कनि आनंद लऽ ली। एकटा बूढ़ी माता रहथिन। के रहथिन? जोर से कहियो ना, के रहथिन? बूढ़ी माता रहथिन। हुनकर हिंदी में कहै छै, एक बूढ़ी माता थे, उनकी उम्र लगभग 80 बरस हो गई थी। 80 बरस उम्र उनकी हो गई थी। तो ऐसी ही कथा हो रहा था, कथा हो रहा था। बूढ़ी माता गई और बोली, महाराज जी, महाराज जी, मेरे ऊपर शनि की सारी साथी चल रही है, ऐसा ज्योतिषी ने बताया है। तो आए और बोले, एक काम करेंगे बूढ़ी माता, एकटा काज करब की अहाँ लोहा के दान कर लिया 250 ग्राम के, अहाँ के शनि के सारी सारी उतर जात। कहलखिन जे महाराज जी, हम 250 ग्राम नहीं, हम 200 किलो सोना दान करब, हमर शनि के सारी साथी उतर जाके चाही। नीक से सुनब। बूढ़ी माता गेलखिन, जे महाराज जी रहथिन कथा सुनबै, ओ कहलखिन कि जे अहाँ एक काम करू, काल्हि आउ और 200 किलो सोना अहाँके दान करऽ के, लेकिन 250 करऽ के। ओ बूढ़ी माता विचार कर गेलखिन जे हमरा तऽ पंडित जी 250 ग्राम लोहा कहलखिन दान करऽ के लेल, जैसे साढ़े साड़ी उतरल, हम 200 किलो लोहा दान करब। गेलखिन बूढ़ी माता, भोर प्रसन्न एलखिन जे आई हमर शनि के साढ़े साड़ी उतर जात। ई बूढ़ी माता 80 साल में एलखिन, कहलखिन महाराज जी हम आबि गेलहुँ, कते लोहा दान करऽ के? देखू, एक ट्रक भरि कऽ लाल छी हम। ओहि महाराज जी हाथ जोड़ के कहै छथिन बूढ़ी माता सँ, बूढ़ी माता, अहाँ 200 किलो लोहा दान नहि करू तऽ अहाँ जे 250 ग्राम के जे चाभी के गुच्छा अपन जे बान्हि के रखने छी खूट में, ओ बेटा पुतहु के दऽ दियौ, अहाँ के शनि के सारी साथी उतरि जायत। तऽ एहि के बीच में हम बजाबऽ चाहब नानपुर दक्षिणी वर्तमान मुखिया श्रीमान सुजीत कुशवाहा जी। हम अहाँ से आग्रह करब जे अहाँ व्यासपीठ पर आबि कऽ दीदी से आशीर्वाद ग्रहण करू। अपने समाज सेवक छियै, समाज के सेवा करै छियै और साथ में मुखिया भी छियै, वर्तमान मुखिया छियै वर्तमान नानपुर दक्षिणी के। अतेक दूर से अपने चलि के लिया, हुनका सम्मान लकाउ और दीदी से आशीर्वाद ग्रहण करू। दोसर में हम बजाबऽ चाहब श्रीमान विनय कुमार झा, रांची झारखंड से, ई 501 रुपया के सहयोग राशि देलखिन। जोरदार हिनका लेल ताली। जे हम उनको से आग्रह करब जे अहाँ आबि कऽ दीदी से व्यासपीठ पर आशीर्वाद ग्रहण करू। दोसर में हम धन्यवाद देबऽ चाहब, जेना बॉर्डर पर सैनिक सब सुरक्षा में छथिन, तैनात छथिन, गोली खा कऽ अपना आप के शहीद करै छथिन, तखन आइ हम अपन घर में सुरक्षित छी, दू रोटी खा रहल छी। कोनो चीन वाला, कोनो पाकिस्तान वाला, कोनो केनिया वाला ई सब हमरा सबके हैरान नहीं कर रहल है। कैला हमर सैनिक हमर भारत माता के प्रति समर्पित छथि। तहिना हमरा सबके बीच में, तहिना हमरा सबके बीच में नानपुर के थाना प्रभारी एसएचओ श्रीमान देवव्रत कुमार जी, हिनका लेल जोरदार ताली बजबियौ श्रीमान देवव्रत कुमार जी के लेल, जे आब ई एहिठाम छथि, ई अपन सेवा खूब दऽ रहल छथि, तें हम सब क्राइम से बचल छी, तें हम सब सुरक्षित छी। ई अपन ड्यूटी प्रेम से निभा रहल छथि और यदि ई अपन ड्यूटी नहीं निभेता प्रेम से तऽ हमर घर में चोर घुस जात, डकैत घुस जात, सब घुस जात। और हिनकर एक नया नया पोस्टिंग भेलैया। हम अहाँ सा और ई सच में हमरा बतेले थे एहिठाम के लोग सब जे बहुत नीक स्वभाव के और जे क्राइम करऽ वाला छथि हुनका लेल यमराज के स्वरूप छथिन हमर श्रीमान देवव्रत जी। जोरदार ताली। जे क्राइम करऽ वाला के लेल यमराज और सज्जन व्यक्ति के लेल धर्म के धर्मवत धर्मराज छथिन। तऽ हम अहाँके खूब खूब धन्यवाद देबऽ चाहब जे एहिठाम आबि कऽ अहाँ अपन समय देलिया। और बहुत किछु एहिमे बधाई, एहिमे बहुत किछु बाकी अइ नाम, लेकिन अभी नहि करब। आउ सीधे हम दीदी से जुड़ै छी, हुनका से आग्रह करै छी जे आगे के कथा में हमरा सबके लऽ कऽ चलथिन। दीदी, हमरा सबके क्षमा करब, अतिथि देवो भव। ई जे मिथिला के आंगन छै, मिथिला के प्रांगण छै, अतिथि के सम्मान में हमेशा तत्पर रहै छथिन और हमर आंगन में यदि अतिथि अबैया तऽ देवता के समान है। आओ फेर से हम दीदी से जुड़ी और कथा से जुड़ी, एक बार जयकारा करी, राधे रानी सरकार की, कपाली बाबा की। आओ। जय जय श्री राधे। राजा पृथु आइ जे किछु, हँ, कहै छलहुँ ओतऽ जे एहि पृथ्वी पर जखन जखन पाप होइ छै तखन तखन पृथ्वी माता अपन स्वरूप, अपन अन्न, सब्जी सब देनाइ बंद कऽ दै छै। बार बार राजा पृथु आग्रह करै छथिन जे अहाँ उपजियौ, अन्न दियौ, लेकिन पृथ्वी माता नहि होइ छै, अन्न नहि दै छथिन। अंततः क्रोध मे आबै छथिन राजा पृथु। तखन माता पृथ्वी गाय के रूप धारण कऽ आबै छथिन और गाय के रूप धारण कऽ कऽ कहै छथिन जे राजा बेन जखन अत्याचार करऽ लगलखिन, ताहि कारणवश हम अन्न के देनाइ बंद कऽ देलहुँ। और जेहने पृथ्वी माता और पृथ्वी माता के स्वरूप ही गौ माता। गौ माता में गौ माता के 4 गो स्तर छै, सब गोटा देखने छी। और 4 गो स्तर में ओ 2 गो जे रहै छै ओ अपना सबके लेल रहै छै और 2 गो जेकरा ओ जन्म दै छै तकरा। लेकिन ई मनुष्य एते लोभी जे ओ चारू के दूध उतारि दै छै, दोहन कऽ लै छै और चारू दूध के दोहन कऽ लै छै। लेकिन गाय मे एहन क्षमता छै जे ओ अपना अंदर दूध के खींच लै छै अपना बच्चा के। लेकिन निर्दयता के अतेक ज्यादा चरम सीमा पार भऽ गेलैया कि आब इंजेक्शन चलि गेलै जे चाहियो कऽ ओ गाय कखनो अपना बच्चा के लेल दूध नहि रोकि सकै छै। ताहि प्रकार ई धरती जे छै, जे पहिले जे उपजै छलै ई धरती पर अन्न, ओ गाय के गोबर, गाय के मूत्र इत्यादि डालला सँ, छाउर वगैरह सँ उपज जाइ छलै। एहिमे नाना प्रकार के खाद, नाना प्रकार के कीटनाशक दवाई दऽ कऽ और अन्न उपजबै छलै। और अतेक ज्यादा दुख के बाद जे सोचियौ जे अपना सबके पास ई क्षमता अइ, अन्न उपजा सकै छियै, भोजन पका सकै छियै, सब किछु कऽ सकै छियै, लेकिन जे पशु गाय अथवा बैल या बकरी वगैरह जे खेत में चलि जाइ छै तऽ अते निर्दयता के तरह ओकरा मारै छै जे की कहू। अब ई बताउ कि ओ सब कतऽ जेतै जब अहाँ सब एहि प्रकार ओकरा खाय नहि देबै, ओकरा आब ई कहबै जे नुकसान कऽ रहल। ओहिमे सबके अधिकार छै। जाहि प्रकार दूध में, गायक दूध में दूध के ओकर बच्चो के अधिकार रहै छै, अपना मनुष्य सब एहन छी जो दूध सबटा अपना सब पीबि लै छी और ओ बच्चा ओहिना रहै छै, ओकरा भुस्सा खुअबै छी। जबरदस्ती सुइया दऽ कऽ पहिला नंबर बच्चा पैदा करे, ओहि के बाद ओकरा जबरदस्ती सुइया दऽ कऽ दूध दूध। तऽ एहि दुनू के, धरती माता के और गौ माता के स्थिति तऽ अखन बहुत ज्यादा खराब छै। और जाहि कारण अंततः इएह हेतै जे लिखल छै, कलयुग में केवल साग पात हेतै। जब आब के युग एतै ताहिमे ई अन्न नहि उपजतै। केना उपजतै? सब केवल अपना पेट लए मरै छै, अपना लेल सोचै छै। अब एहि के लेल जब जीव के मारि सकै छी, गाय के बच्चा के दुख दऽ रहल छियै, नाना प्रकार के कीटनाशक दऽ कऽ कीड़ा सबके मारि रहल छी, तऽ अंततः तऽ इएह हेतै ने पाप भेला के बाद। आइ जे किछु छै एहि पृथ्वी पर, औषधि सँ लऽ कऽ सब्जी, फल, अन्न, ई सब राजा पृथु के देन छै। राजा पृथु के देन छनि। ओहिके बाद माता शत्रुपा के जेठ बेटा भेलन प्रिय। ओ मनु महाराज के दोसर पुत्र प्रियव्रत। सुखदेव जी महाराज कहै छथिन, परीक्षित, प्रियव्रत जे छलै से बड़ी प्रतापी राजा रहै। अते तेजस्वी रहे कि एक बार बैसल बैसल सोचलखिन कि ई राति किया होइ छै? और राति जे भऽ रहल छै, जाहिके कारण अंधेरा के कारण सब समय खराब भऽ रहल छै, तऽ एहन किछु करै छी जे राति नहि। और ओ की केलखिन जे पृथ्वी के 7 बेर प्रदक्षिणा कऽ कऽ और 7 दिन तक राति ने राति हेतै ने समय खराब हेतै, राति होबे नहि देलखिन। ब्रह्मा जी के रचल ई सृष्टि, ब्रह्मा जी आबि कऽ समझेलखिन कि की कऽ रहल छी। कहलखिन रात्रि में अहाँके लगे नहि जे राति खराब होइ छै, व्यर्थ होइ छै। कहलखिन रात्रि में जे विषयी पुरुष छै ओ विश्राम करै छै और जे तपस्वी छै ओ ध्यान करै छै। पहिले हो कहने रही जे भगवान के ध्यान करऽ के लेल ई जरूरी नहि छै जे भगवान शयन में छथिन राति में ध्यान नहि कऽ सकै छी। जखन 7 दिन तक राति नहि भेलै तऽ पृथ्वी पर प्रलय छा गेलै और प्राकृतिक से जब खेलवाड़ होइ छै तब ब्रह्मा जी विचलित भऽ जाइ छथिन, बहुत समझाबै छथिन जेना चलो नहि आबा तऽ एक दिन एगो कनिया बनेलखिन सब्जी तऽ ओहिमे नूने नहि देलखिन। सास कहलखिन कि सुन कनिया, दोसर दिन से नून पर ध्यान दे। कहलकै ठीक छै, आइ गलती भऽ गेल, काल्हि से ध्यान। काल्हि की केलक जे 2 चम्मच ज्यादे दऽ देलखिन। जब ज्यादा दऽ देलखिन तऽ ओहू दिन बेचारी के सास किछु नहि कहलकै, देखू कनिया आइ ज्यादा पड़ि गेल, आइ तऽ सब्जी बिल्कुल बर्बाद भऽ गेल छै। तेसर दिन ध्यान देबै। तेसर दिन की केलकै, सब्जी के बजाय खीरे में नून धऽ देलकै। खीर में जखन नून देलकै तऽ सास लगलै डांटऽ। आब सास लगलै डांटऽ तऽ कनिया की कहलखिन जे नूने खराब होइ छै। तऽ इएह बात चलऽ नहि आबऽ तऽ अंगना टेढ़, अगर चलऽ आबि जेतै कैला अंगना टेढ़ होइतै, गिरे भटभट तऽ कहलकै अंगना टेढ़ छै तें गिरै छै। तऽ एकरा नून देबऽ नहि एलै तऽ कहलकै कि नूने खराब होइ छै। ओही प्रकार समझेलखिन ब्रह्मा जी जे राति खराब नहि होइ छै, एकरा उपयोग जँ करऽ आबे तऽ ई राति नीक के लेल नीक, और जे खराब छै, जे विषयी पुरुष छै ओ आराम करै छै, जे नीक छै से अपन पूजा पाठ ध्यान करै छै, ई राति खराब नहि छै। एहि प्रकार प्रियव्रत जी के अथी भेल। आगा ऋषभ देव जी के पुत्र भेलखिन भरत। ऋषभ जी अपना पुत्र सबके उपदेश दै छथिन जे नीक कर्म कर और नीक कर्म कहि कऽ और नाना प्रकार के उपदेश देला के बाद भरत जी अपना राज्य पाट के सम्हारै छथिन। भरत जी जय के जिनका नाम पड़ल छै, जाहि सँ एहि भारतवर्ष के नाम पड़ल छै, वएह भरत जी छथिन। तऽ भरत जी एहन रहथिन जे अपना मोह माया के त्यागि अपना पिता के आज्ञा अनुसार अपन राज्य पाट अपन पुत्र सबके दऽ कऽ वन में चलि जाइ छथिन। मोह माया छोड़ि कऽ वन में आबि जाइ छथिन। जे मोह माया में फंसल रहब, उलझल रहब, ताहिसँ बढ़िआँ राज्य पाट सौंपि देलखिन, आबि गेलखिन वन में। वन में एला के बाद गंडकी नदी में स्नान कर। गंडकी नदी कतऽ छै पता अछि? गंडकी नदी कतऽ छै? नेपाल में गंडकी नदी छै। कहै छै जे एहि प्रकार नर्मदा के कंकर हर एक कंकर शंकर छै, तहिना गंडकी नदी के एक हर एक कंकर शालिग्राम छै। वो गंडकी नदी नेपाल में छै। गंडकी नदी में स्नान आदि केलखिन। स्नान आदि कऽ कऽ ध्यान करऽ लए बैसलखिन तऽ देखलखिन कि एगो हिरण पर सिंह सिंह ओकरा खेहारि रहल छै। हिरण छै गर्भवती, नदी पार करऽ लगै छै, ओहि कारण ओहि समय में ओकरा प्रसव भऽ जाइ छै और हिरण ओहि ठाम मरि जाइ छै। और ओ बच्चा दहाइत रहै छै तऽ ओ बच्चा के पकड़ि कऽ लबै छै। बच्चा के पकड़ि कऽ लेलथि, दिन राति ओकरा पोसऽ लगै छै। एगो बात कहू, ई जे स्नेह छै, जहि प्रकार भक्ति करऽ के कोनो उम्र नहि होइ छै, ताहि प्रकार स्नेह ककरा कखन हो जेतै और ककरा से हो जेतै ई निश्चित नहि छै। जरूरी नहि छै कि मनुष्य के स्नेह मनुष्य से ही, जीव सब भी भऽ सकै छै। और आइ देखियौ राजा भरत अपन सारा राज्य पाट छोड़ि कऽ एहि वन में तपस्या करऽ लए एलखिन, भगवान के भजऽ लए एलखिन, लेकिन हुनका ओहि हिरण के मोह में फंसि गेलखिन। अब दिन राति ओकरा पोसऽ लगलखिन, ओकरा लाड़ प्यार करऽ लगलखिन, हुनका भऽ गेलनि हुनका से मोह, ओकरा से मोह, आ ई मोह में फंसि गेल। ओ पूजा पाठ बिसरि गेलखिन, जाहि लए ओ एलखिन से बिसरि गेलखिन। ने ओ सुबह संध्या वंदन कऽ पाबि रहल छलखिन, ने पूजा, ने अर्चना, ने नाम जप कऽ रहल छलखिन, दिन राति बच्चा। एहि लऽ कऽ गोस्वामी तुलसीदास लिखने छथिन कि एक मृगासन ते भरत धरि मृग दे, आ तुलसी उनकी कौन गति जो घर घर करत। एगो मृग के कारण हुनका मृग के देह प्राप्त होइ छै। और अपना सब आ एकरा से काल्हि ओकरा से नित्य दिन स्नेह करै छी। और एगो बात भजायल बता रहल छी, ककरो से करू, कखनो करू, अंततः ओ स्नेह कष्ट दै छै, चाहे ओ जीव होय अथवा मनुष्य हो। ओ स्नेह जे छै अंत में अतिक पीड़ा दै छै जे ओहिसँ आसान लगै छै जे मृत्यु जे आबि जेतै से नीक छै। एहि लऽ कऽ कखनो ककरो से स्नेह नहि करू। और स्नेह तऽ करै नहि छै लोक, भऽ जाइ छै। आ ओ भजन के आनंद ली, फिर कथा में प्रवेश करू। पागल मन रे क्यों मनमाना करता है, करता है? पागल मन रे क्यों मनमाना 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 करता है, करता है, करता है? कौन है तेरा, कौन है तेरा तू दीवाना बनता है, है? कौन है तेरा तू दीवाना बनता है, है? अरे पागल मन रे क्यों मनमाना करता है, करता है? पागल मन रे क्यों मनमाना करता है? तन तरवर के सब पत्ते झड़ जाते हैं, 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 जाते हैं, जाते हैं। सारे जहां का, ओ सारे जहां का चीज वीराना लगता है। पागल मन रे क्यों मनमाना करता है, करता है? पागल मन रे क्यों मनमाना करता है? माँ के गोद से कब्र का रास्ता दूर नहीं, माँ के गोद से कब्र का रास्ता दूर नहीं, माँ के गोद से कब्र का रास्ता दूर नहीं, माँ के गोद से कब्र का रास्ता दूर नहीं, माँ के गोद से कब्र कुछ छोड़ के ध्यान करी का धरते हैं, सबको ध्यान हरि का धरते हैं। सब कुछ छोड़ के ध्यान हरि का धरते हैं, धरते हैं। एक यही, हाँ एक यही, एक यही दरबार ठिकाना लगता है, एक यही दरबार ठिकाना लगता है, लगता है। एक यही दरबार ठिकाना लगता है, लगता लगता। पागल मन रे क्यों मनमाना करता है, पागल मन रे क्यों मनमाना करता है, पागल मन रे क्यों मनमाना करता है, पागल मन रे क्यों मनमाना करता है। कौन के तेरा तू दीवाना बनता है, कौन के तेरा तू दीवाना बनता है, बनता है। कौन के तेरा तू दीवाना बनता है, कौन है तेरा तू दीवाना बनता है। एक यही दरबार ठिकाना लगता है, चलते चलते जमाना लगता है। सारे जहां का, ओ सारे जहां का चीज वीराना लगता है। प्रेम से कहो श्री बांके बिहारी लाल की। ई बताओ जे अहाँ सबके ताली बजबै में कोनो दिक्कत अछि की? ऐं आवाज हमर जाइए कोनो में? मतलब एहन तऽ नहि छै जे भैंस के आगे बीन बजाय आ भैंस करे पगराई। बात समझ में अबैया हमर? तऽ अबैया तऽ ताली किया नहि बजबै छियै? थपड़ी बजबै में अनदीना नहि बजाओ, ओहिना पीटै। भजन होई तऽ अपन ताली बजायल करू। और ई भैया के ने नागिन बड पसंद छै। एक दिन पाछू पड़तन जखन, ताहिके बाद बुझेतै। हिनका सबके ताली बजबऽ के आदत छनि, कीर्तन में नहि, झगड़ा में ई सब सुलटा नहि उल्टा ताली बजबै छै, उल्टा। राधा वल्लभ सरकार की, श्री बांके बिहारी लाल की। आर सबके एते हाथ उठै छै, किछु दिक्कत हेतै? काल्हि कहने रही जे फट्टी जे लगबै छलै पहिले सब कोच में, पलंग के कोच कहै छै, ओहि कोच में जे फट्टी लगै छलैया, ओकरा छोट छोट काटि कऽ आन। आब एक बेर जखन हम कहब तऽ दुनू बेर एना कऽ कऽ लगा देबै। की करबै, ई जे छै ने भवसागर छै। की छियै? भवसागर। और एहि भवसागर में अपना सब डूबि रहल छी। कहबै डूबै कहाँ छी? अरे डूबे रहल छी ने। और जे केओ गोटा डूबैत रहै छथिन, हुनका देखने छियै? अपन दुनू हाथ ऊपर कऽ कऽ चाहैत रहै छथिन जे केओ एहि हाथ के देखत और देख लेत तऽ बचा लेत, बचाओ। पोखरि में डूबऽ वाला सबके देखबै जे दुनू हाथ ऊपर रहै छै, ओ पोखरि में डूबैत रहै छै। अपना सब सागर में डूबि रहल छी और जब तक हाथ ऊपर नहीं करबै तब तक गोविंद के नजर नहीं पड़ऽ वाला। बुझते निश्चिंत, बुझथिन जे ई निश्चिंत छै तऽ निश्चिंत में तऽ कोनो अथिये नहि छै। बुझथिन जब ई डूबि रहल छै, दुखी छै, तखने नहि ऊपर लेथिन। और अपना सबके तऽ कहबै हमरा जाए के नहि, अखन भोगऽ के गहूँम कटबे केलियै, आब किछु दिन खा लेब तखनी ने जाए, सएह ने? राधा रानी सरकार की। आवाज नहि अबै छै। तऽ कथा में कतऽ छली हम तऽ बिसरि गेली। नहीं बिसरि, और जँ बिसरि जाइ तऽ अहाँ सब याद राखब, ओतऽसँ याद पारि देब। तऽ एक दिन एहन भेलै जे ओ मृग जे रहै ओ बड़का भऽ गेलै। आ जखन देखबै जे चिड़िया सबके पाँखि भऽ जाइ छै तऽ उड़ि कऽ चलि जाइ छै। और ई मनुष्य में एहन छै, जब अहाँ से बेहतर केओ मिल जाइ छै तखन ओ अहाँके छोड़ि कऽ चलि जाइ छै। तऽ जखने मृग पैघ भेलै तऽ ओ एक दिन देखलकै कि हमर संगी साथी हमरे ग्रुप के आयल है, तऽ राजा भरत के छोड़ि और अपना ग्रुप के संगे चलि गेल। और जे स्नेह करऽ वाला होइ छै सहृदय, ओकर पीड़ा तऽ वएह जान सकै छै जकरा हृदय में ओ छै। बाकी दुनिया आइ तोरा से काल्हि ओकरा से परसू ओकरा से, ओ की बुझलकै दोसर के दर्द। जब मृग चलि गेलै तऽ दिन राति सोचै कहाँ गेल, कतऽ गेल, की भेलै, कहीं एहन तऽ नहि जे कोनो हिंसक पशु खा तऽ नहि गेलै, मरि तऽ नहि गेल। और ई सोचैत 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 अंततः प्राण के त्याग दै छथिन। और जब प्राण के त्यागै छथिन, मन में मृग रहै छै, तऽ फेर से हुनका अगिला जन्म मृग योनि होइ छै। लेकिन एगो बात छै, जतेक अपना सब पुण्य करब तऽ पुण्य के कखनो क्षय नहि होइ छै। जतेक अहाँ जमा कऽ लेलियै या ओ फेर से अहाँके ओते भेटत। जाहि प्रकार अगर पाप करै छियै तऽ पाप ब्याज समेत अहाँके भेटत, तहिना पुण्य भी ब्याज के समेत भेटत। राजा भरत जे रहथिन पुण्य केलखिन, लेकिन मोहवश ओ फंसि गेलखिन। जब फसलखिन तऽ मृग योनि में जन्म भेलनि, लेकिन स्मरण जे हम पहले की रही और अखन एहि मन में ज्ञात होबऽ के कारण ओकरा लेल सोचनो, और ओहि कारण मृग योनि में जन्म भेल। तऽ एहि मृग योनि में भी रहि कऽ तपस्वी के तरह जीबै छै। बहुत के एहन देखबै, आब अहाँ सबके तऽ नहि पता, पर हम रहल छी नानी गाँव, हम देखी देखने छियै जे एगो कुत्ता रहै, ओ कुत्ता रवि दिन के नून नहि खाइ। अहाँ कतबो लगा कऽ दितियै ओकरा, केहुना दितियै, ओ रवि दिन किछु कऽ कऽ नून नहि खेतै। और तहिया तऽ समझ में नहीं आबै जे कई कारण नहीं खाइ छै, लेकिन आइ समझ में आबि रहल है जे ओकरा किछु तऽ स्मरण रहै जे कि कारण ओ रवि दिन नून नहीं खाइ। ओकरा लोग लपेट कऽ दै तैयो सूंघि कऽ और छोड़ि दैत, और कहियो ओकरा लोग विष्ठा खाइत नहि देखै ओ कुत्ता के। और हमरा लागे जे शायद किछु स्मरण रहल हेतै ओकरा। हिनका स्मरण रहन जे हम के रही। एहि जन्म में ओ कोनो गाछ वृक्ष के चिबबथिन नहि, खैतथिन, खाइ नहि छलखिन हेँ। रहथिन तऽ मृग, सुखल सुखल पात के खा कऽ और ओही योनि में एक तरह से ओ तपस्या कऽ रहल छथिन। जाहि दिन प्राण त्यागलखिन, फेर से हुनका ब्राह्मण कुल में जन्म भेल। जन्म भेलन, स्मरण रहन जे जै बाजी जै समझी ताही लऽ कऽ नहि हमरा मुँह में फंसऽ पड़ल, एहि बेर बजबे नहि करब। ने बजथिन, बिल्कुल पागल के तरह लोग के जतबथिन कि हमरा समझो में किछु नहि आबै, पागल छी। पिताजी बार बार, कियाकि ब्राह्मण कुल में जे बालक के जन्म भेलैया ओहि बालक के गायत्री मंत्र मायने राखै छै। और एक बात और बता दी, हम माननो कि हम व्यास छी, एतऽ से कथा करै छी, पर हमरो अधिकार नहीं है जे हम गायत्री मंत्र के पाठ कऽ सकी। स्त्री कखनो नहि करै छै। और बाहर से देखै छियै जे गायत्री परिवार चलै छै, जाहिमे गायत्री मंत्र के पाठ कयल जाइ छै, जे कि निषेध छै स्त्री के लिए, ई बिल्कुल नहि करक चाही स्त्री। और जे ब्राह्मण कुल के बालक छै ओकरा प्रत्येक दिन नित्य दिन जनउ भेला के बाद करबाक चाही। तो ओ गायत्री मंत्र के पाठ नहीं करथिन, सिखबे नहीं करथिन। और भरत, हुनकर नाम फेर से भरत पड़लन, लेकिन ई स्थिति देख कऽ हुनकर पिताजी हुनका जड भरत नाम धऽ देलखिन, जे बिल्कुल जड मतलब बिल्कुल मूर्ख, बज मूर्खों में जे बज्र होइ छै से। जब तक my बाप रहन तब तक तऽ नीक से चलल, एक थारी के एक अढ़िया के खाथि, मन ही मन भगवान के जपलनि, कोनो मतलब नहि। काज अरहेलनि तऽ काज ठीक से नहि केलथि, एहि लऽ कऽ नहि केलथि जे अगर ई काज नीक से कऽ देबै तऽ काल्हि के दिन फेर कहब, और काज करऽ लागल तऽ पुनः कहीं मुँह में नहि फँसि जाय, तऽ दूध के जरल छाछो फूकि कऽ पियऽ लगै छै। ओ बिल्कुल कोनो काज नहि करथिन जब तक ठीक रहे पिताजी माताजी रहथिन तब तक तऽ कोनो दिक्कत नहि भेलै। आर भाउज सब जब एलै, माय बाप के मृत्यु होइ छनि, भाय सब उठा कऽ दऽ दै छनि हुनका खेत मे कुटिया बना कऽ। एक दिन अहिना भेलै, एगो डाकू रहे, ओ मन्नत मंगने रहे जे हमरा बेटा हैत तऽ हम बलि चढ़ायब। हिनका देखलकन हट्ठा कट्ठा खेत में पड़ल, उठा कऽ लऽ गेलन आ एकरे बलि दे। जखन बलि देबऽ से पहिले देखैत हेबै जे खुआयल जाइ छै, और भरि पेट देलकन खाय ला, भरि इच्छा खेलखिन। और जखने तलवार उठबै छै तखने ओहि मूर्ति में से भद्रकाली उत्पन्न होइ छथिन, पत्थर फाड़ि कऽ प्रकट होइ छथिन। प्रेम से कहू भद्रकाली मैया की। और तुरंत हाथ पकड़ै छै, हिनकर आंखि खुलले के खुलले रहि जाइ छै। आओ काली मैया के एगो भजन के आनंद ली, पुनः कथा में प्रवेश करब। अम्बे गए मेरी माँ, दुर्गा गए मेरी माँ, अम्बे गए मेरी माँ, दुर्गा गए मेरी माँ, ओ माँ माँ माँ, अम्बे गए मेरी माँ, दुर्गा गए मेरी माँ, अम्बे है मेरी माँ, दुर्गा है मेरी माँ। सिंहवाहिनी हे जगमाता, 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 जय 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 त्रिभुवन सुखदाता। अम्बे गए मेरी माँ, दुर्गा गए मेरी माँ, अम्बे है मेरी माँ, दुर्गा है मेरी माँ। जगत जननी जगदम्बा की। महिमा अपरंपार तुम्हारी, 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 जय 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 त्रिभुवन सुखकारी। अम्बे गए मेरी माँ, दुर्गा गए मेरी माँ, अम्बे है मेरी माँ, दुर्गा है मेरी माँ। ओ माँ माँ माँ, अम्बे गए मेरी माँ, दुर्गा गए मेरी माँ, अम्बे है मेरी माँ, दुर्गा है मेरी माँ। ओ प्रेम से बोलो जय माता दी, सारे बोलो जय माता दी, मिलके बोलो जय माता दी, जय वाली, जय माता दी, पहाड़ा वाली, जय माता दी, ओ आगे बोलो जय माता दी, पीछे बोलो जय माता दी, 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 जय माता दी। जगत जननी जगदम्बा की। राधे रानी सरकार की। एहि बीच में कनी बाधित भेलहुँ हैं हम, कियाकि अतिथि देवो भव। जेना अहाँ सब गोटा के बुझल अइ जे ई जे आयोजन भऽ रहल छै ओ अपने के समस्त ग्रामवासी के धन के सहयोग से भऽ रहल छै, अपने के समस्त ग्रामवासी के आर्थिक सहयोग से भऽ रहल छै, कियाकि यज्ञ अनुष्ठान नमहर नमहर बिना धन के संभव नहीं होइ छै। तहिना हम बजाबऽ चाहबनि श्रीमान मनोज मिश्रा जी के माँ हम बजाबऽ चाहै छी। श्रीमान मनोज मिश्रा जी के माँ जे हुनकर टेंट हाउस, जे हम एखन बैसल छी टेंट हाउस में, ओ टेंट हाउस हुनके छै और हुनकर माँ एहि आयोजन में जोरदार ताली बजेबै हुनका लेल। 11,000 रुपया के सहयोग राशि देलखिन। जोरदार ताली हुनकर माँ के लेल और हुनकर माँ से आग्रह करै छी जे अपने जल्द से जल्द अबियौ और दीदी भव्या जी मैथिलानी से आशीर्वाद दियौ। एहन सुंदर पुत्र के अपने जन्म दिलियै जे अतेक सुंदर सुंदर कार्य में अहाँ के सहयोग दै छथि और एहि धन के लोक कहै छै जे धर्म जवानी में कऽ लेबऽ के चाही, पता नहीं बूढ़ में बेटा देत कि नहीं देत, लेकिन यदि एहन बेटा भऽ जाय तऽ बूढ़ भी आसानी से निकलै छै, जे बूढ़ में भी 11,000 दान करऽ के लेल भेटै छै। तऽ माता जी के जोरदार ताली हमर मनोज मिश्रा जी टेंट हाउस वाला के लेल। और दोसर में हम बजाबऽ चाहै छी श्रीमान बाबूलाल राउत जी। हम बाबूलाल राउत जी से आग्रह करै छी जे अहाँ एहिठाम दीदी के पास आबि कऽ व्यासपीठ से आशीर्वाद ग्रहण करू। श्रीमान बाबूलाल राउत जी, कनि चाची बढ़ाओ। और हम आग्रह करब जे मनोज मनोज मिश्रा जी अपनहो आउ, कनि नीक लागत। मनोज मिश्रा जी जे टेंट हाउस के एहिठाम काज करै छथिन, यदि अनुकूल छै, अपने के पास उपस्थित छी तऽ अपने अबियौ और दीदी से आशीर्वाद दियौ। संगहि बाबूलाल राउत जी, हम आग्रह करै छी अहाँ से जे एहिठाम दीदी के पास आबि कऽ व्यासपीठ से आशीर्वाद ग्रहण करू। बाबूलाल राउत जी एहि भागवत कथा में 11,000 रुपया के सहयोग राशि देलखिन। जोरदार हिनका लेल ताली, जे अपन धन के सदुपयोग केलखिन। कहै छै दान केला से की होइ छै? दान केला से यश होइ छै, दान केला से यश फैलै छै। एनाहिते राजा बलि के नाम नहि छनि, एनाहिते राजा एहिठे महाबली कर्ण के नाम नहि छै, जे मरितो मरितो अपन दांत के निकालि कऽ दऽ देलखिन, दान कऽ देलखिन। तेनाहिते जे दान करै छथि श्रेष्ठ दान, हुनकर यश हमेशा एहिमे पृथ्वी पर बढ़ै छनि। तऽ श्रीमान हमर बाबूलाल राउत जी 11,000 रुपया के सहयोग राशि देलखिन। हम भगवान से प्रार्थना करै छी, जोरदार ताली हिनका लेल, कियाकि हिनके सबके विशेष सहयोग से ही आयोजन सफल होइ छै। तऽ हम बहुत बहुत धन्यवाद और अहाँ के लेल, अहाँ के परिवार के लेल हम हमेशा शुभ कामना करै छी जे हमेशा स्वस्थ रही, मस्त रही। और एकटा सुंदर सन श्लोक छै, वंशे सदैव भवताम हरि भक्ति रस्तु। एनाहिते अहाँ सबके जीवन में, वंश में हरि भक्ति सदा बनल रहे। तऽ बहुत बहुत धन्यवाद श्रीमान बाबूलाल राउत जी। और संगहि जे एकटा और हुनको हम बजा लै छी, श्रीमान ध्रुव कांत जी किछु खन पहले ही 11,000 रुपया के सहयोग राशि देलखिन और हुनकर श्रीमती जी भी कुछ गुप्त दान केलखिन। जोरदार ताली। तऽ हम चाहै छी श्रीमान ध्रुव कांत जी के श्रीमती जी छथिन सोनी मिश्रा जी और हुनकर माँ छथिन, हुनकर सासू छथिन चिंता देवी जी। हम दुनू गोटा से आग्रह करै छियनि, हमर दुनू माँ और बहिन दुनू से आग्रह करै छी कि चिंता देवी जी जे ध्रुव मिश्रा के सासू माँ छथिन और सोनी मिश्रा जी जे हुनकर श्रीमती छथिन, हम दुनू गोटा से आग्रह करै छी जे अहाँ दुनू गोटा एहिठाम आबि कऽ और दीदी से आशीर्वाद ग्रहण करू। सुंदर कांड के दिन कि काल्हिए खुनी हमर भाई गणपत जी कहैत रहथिन जे केओ दरवज्जा पर अबै छै किछु मांगऽ के लेल तऽ सबसँ पहिले पत्नी से पूछऽ जाइ छथिन, की दियै? और ओहि खन यदि पत्नी नीक नहि रहल तऽ सीधे मना कर दै छथिन, दोस्त, अहाँके दोस्ती अहाँ निभाउ, हम अपन घर के पाई कहिया दिअ, अहाँ निभाउ। लेकिन एहन यदि श्रीमती धर्म पत्नी भऽ जाय और एहन यदि धर्म के रूप सासू माँ भऽ जाय तऽ निश्चित रूप से ई महा महादान। जोरदार ताली दुनू हमर माँ के लेल और बहिन के लेल। सुंदर सन 11,000 के सहयोग राशि देलखिन। और तऽ दुनू गोटा जे अपने धर्म के लेल अपने पति के स्वीकृति दै छै जे 5,000 नहि, 11,000 दियौ, जे नमहर नमहर कार्य सफलता पूर्वक संपन्न हेतै। और अहाँ ई आशा भी हमरा देने छी जे आगा यदि कोनो काज कम पड़त तऽ हमरा और आगा भी हमरा अहाँ संतोष देने छी, हमरा नहीं एहि कमिटी के संतोष देने छी जे किछु कम पड़तै तऽ हम सब आगा हमेशा रहब। अहिना जेना ई सब आगा बढ़ि कऽ 11,000 एहन मोटगर राशि के सहयोग राशि देलखिन हँ, तऽ भगवान जेना अहाँ के भी सामर्थ्य देने छथि, जे सामर्थ्य देने छथि। लोक कहै छथिन भगवान देता तखन हम करब, लेकिन भगवान जे कहै छथिन तू बाबू कर तो हम देंगे, तू कर तो हम देंगे। और कहथिन जे देता तखन करब, ई संभव नहीं, अहाँ करू भगवान देता। और संगे संग हम गगन देव बैठा जे 501 रुपया के सहयोग राशि देलखिन, जोरदार ताली। मास्टर साहब छथिन श्रीमान गगन देव जी, हुनका से आग्रह करै छी जे दीदी साहब के व्यासपीठ पर आशीर्वाद ग्रहण करथिन। और सब हम दीदी से जुड़े छी। बहुत सुंदर रसमय कथा आई, बहुत सुंदर कथा आई। और जे विशेष सूचना आगे तक बहुत सूचना है हमरा पास, लेकिन हम झांकी से सूचना पहले देव। आओ दीदी से जुड़ी जयकारा करैत राधे रानी सरकार की, राधे रानी सरकार की, कपाली बाबा की। आओ दीदी से जुड़ी। श्री बांके बिहारी लाल की। माता काली हुनकर रक्षा केलखिन। एक दिन एहन भेलै जे राजा रघुवीर नित्य दिन कथा श्रवण करऽ के लेल पालकी में चढ़ि कऽ जाइ छथिन। एक दिन एहन भेलै जे पालकी में 4 आदमी लागल छै, एगो आदमी बीमार पड़ि गेलखिन। जब बीमार पड़ि गेलखिन तऽ कहलखिन ककरो बजू। बजवला एलै तऽ देखलखिन कि ई बड़ी हट्ठा कट्ठा छै, इएह बढ़िआँसँ पकड़ि कऽ जाय। भरत जड भरत जी कहलखिन हिनका सन तऽ केओ पालकी उठाओ नहि सकै छै, एकरे लऽ चल। लऽ गेलखिन, ई तऽ भोला भाला आइ तक किछु बजलखिन नहि। लऽ गेलनि तऽ गेलखिन, गेलखिन तऽ आगुए धरा गेलनि, आगू वला पकड़ लेत पालकी। मन में ई रहन जे कहीं हम चलै छी तऽ हमरा पैरसँ दबि कऽ कोनो जीव मरि नहि जाय, चुट्टी मरि नहि जाय। और ई गुण अखनो हमरा गुरुजी में छै जे हरदिया में जाइ छी अतिक ज्यादा मच्छर छै, कहै छथिन अहाँ मारियौ नहि मच्छर, मारहे नहि दै छथिन, एकटा अगरबत्ती नहि जरबऽ दै छथिन कखनो। कहै ओ ने मारै छथिन और ने मारऽ दै छथिन, कहै छथिन अहूँमे आत्मा छै। वएह गुण हमरा देखऽ के मिल रहल है अपना गुरुजी में, जे मतलब अतिक स्नेह छनि हुनका। तऽ आब चुट्टी मरि जेतै ताहि के लेल ओ बेर बेर पैर उठा उठा कऽ चलथिन। और जखने पालकी जे धेने छै और इम्हर उम्हर करतै, सीधा लाइन से नहि चलतै, तऽ निश्चित छै जे बैसल छै तकरा ठक ठक माथा में चोट लगतै। एक बेर एहन भेलै जे ध्यान इम्हर से उम्हर भेलै, चुट्टी के देखलखिन नहि, पैर पड़तै ताहिसँ पहिले नजर पड़ल। जखने नजर पड़लन पैर छुपलखिन, छिपलखिन तऽ राजा रघुगुण के लगलन माथा में खूब जोर से। कहलकै अरे केकरा लऽ एलहुँ, ई केहन आदमी है। देखै छथिन जे के केलक, कहलकै ई नया आदमी छै, जे अपन आदमी छल ओ बीमार पड़ि गेल और ई नया अछि। कहलकै अच्छा, लेकिन तू गलत केलही है एकरा पालकी दऽ। ई रहथिन हट्ठा कट्ठा एकदम 5 हाथ के। राजा रघुगुण मजाक उड़बै छै, देखी तऽ देह में जान नहि छै, फूकि देबै तऽ गिर जेतै, हड्डी हड्डी निकलल छै, तकरा तू दऽ देलही पालकी सम्हारऽ लए, ताहि लऽ कऽ एकरा पालकी सम्हरै नहि छै। खूब जते भेलै तते कहल। फेर एक बेर ओहिना केलकै। आब क्रोध आबि गेलै राजा रघुगुण जे ई सच में बहुत बेकार छै। क्रोध एलै, कहै छै तोरा हम बहुत दंड देबै। अतेक देर तक किछु नहि बजलखिन, लेकिन जखन कुपित भऽ कऽ राजा रघुगुण कहै छथिन तऽ पहिल बेर भरत जी बजै छथिन, अहाँ के होइ छी दंड देबै और ककरा दंड देबै? जे सुख और दुख से परे छै, ओकरा कोनो चीज से कष्टे नहि छै, ओकरा अहाँ की दंड देबै? जखन नीक नीक बात कहलखिन तऽ दिमाग खुललै राजा रघुवीर के, जे साधारण व्यक्ति नहि भऽ सकै छै, अतेक पैघ पैघ बात कहि रहल है, एहिके मतलब छै जे एकरा मे किछु दम छै। नजर पड़लै, ध्यान से जखन देखलकै तऽ हुनकर कंधा पर यज्ञोपवीत देख कऽ, जनउ देख कऽ इहो नहि कहै छथिन जे पालकी अहाँ नीचा दऽ दियौ। पालकी से कूदि कऽ और सीधा चरण में गिर जाइ छथिन। हमरा क्षमा कहलकै, डरा गेलहुँ किया? कहलकै, नहि, हम तऽ काल से भी नहि डराइ छी। हम काल से अगर मृत्यु हमरा समक्ष रहै तो मृत्यु से अभी हमरा डर नहीं लागैया। कहलकै, हम ककरो से नहीं डराइ छी। कहलकै, हाँ, डराइ छी ने ओकरा से जे ब्राह्मण कुल में अखन राति में जे बालक जन्म लेलकैया, ओकर श्राप से हमरा डर लागैया। के कहै छथिन? राजा रघु, जे हमरा ककरो से डर नहीं लगे, लेकिन ब्राह्मण के बच्चा, हर एक बच्चा से डर लगे। राजा रघु भरत जी हुनका उपदेश दै छै और पिछला बात याद करबै छै जे हम वएह भरत छी और अहाँ जे छी से अहाँ मृग रही और अखन राजा छी। बड़ा ही प्यारा सा भजन है बाबा कबीर की। यहाँ मन को समझाने की प्रयास है। ये मन बड़ा चंचल है, कहाँ लगा देगा कोई ठिकाना नहीं, कहाँ पटक देगा कोई ठिकाना नहीं। तो मन को बिलाई से संबोधन किए, चेत कर बाबा बिलैया ध्यानी के झपटी। अब पंडित जी के बगल में बैसल छथिन, वह पढ़ाई कर रहल छथिन। पंडित जी के मारे तो वेद पुराण सटे की, चेत करे बाबा बिलैया मारे मटे की, चेत कर बाबा बिलैया मार मटकी, चेत कर बाबा। कहते कबीर एक बेर हमरो पर झपटी, कहती कबीर एक बेर हमरो पर झपटी। ई मन ककरो नहीं छोड़लकै। गोस्वामी तुलसीदास जी कहै छथिन, पाई न कई गति पतित पावन, राम भजि सुनु सठ मन। हमेशा मन के सठ कहलखिन। ई भगवान के छोड़ के हमेशा एम्हर उम्हर नचत। से कहते कबीर एक बेर हमरो पर झपटी, कहते कबीर एक बेर हमरो पर झपटी, कहते कबीर बाबा हमरो पर झपटी, कहती कबीर बाबा हमरो पर झपटी। काशी सना का, काशी सना का मगही में पटकी, चेत कर बाबा बिलैया मार मटकी, चेत कर बाबा बिलैया मार मटकी। बाबा कबीर सोचले, काशी में जाकर मरब, दोबारा ये धरती पर आबऽ नहीं पड़त। अंतिम में हुनकर प्राण मगही में जाकर छूट गेलै। काशी साइन का मगही में पटकी, चेत कर बाबा बिलैया मार, चेत कर बाबा बिलैया मार मटकी, अरे चेत कर बाबा बिलैया मार मटकी, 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 चेत कर बाबा बिलैया मारे, हो बिलैया मारे मटकी, चेत कर बाबा। राधा वल्लभ सरकार की जय। एगो राजा रहे, एगो ब्राह्मण रहथिन, हुनकर नाम रहन अजामिल। अपन परिवार में खुश। एक दिन कोनो कार्यवश घर से निकललखिन, नजर पड़लन वेश्या पर और सबके देखलखिन। इहो गेलखिन ओहि वेश्या से हिनका स्नेह हो जाइ छै। और जखन हुनका वेश्या से स्नेह हो जाइ छै तऽ ब्राह्मण भओ वो महापापी भऽ जाइ छै। एक दिन एहन भेलै जे आइए ई बच्चा सब बदमाश नहि, पहिलहो एहने होइ छै। किछु ब्राह्मण किछु संत सब एलखिन, पुछलखिन कि जे कहू ने जे सबसँ पवित्र घर होई जे तुलसी माला पहिरने होई, ठाकुर जी के भोग लगैत होई, अगर एहन कोनो घर हुए तब बताओ, तही में भोजन करब और राति में रुकब। बच्चा सब एहन बदमाश, ओ लऽ जाकऽ वएह बेस्या के घर देखा देलकै। बेस्या के घर जखन देखा देलकै, भोजन कऽ लै छथिन तखन पता चलै छै जे ई नीक के घर नहि, एगो बेस्या के घर छल। और आब जेकर खेथिन अन्न व्यवहार में ओहन देखाय लगै छै। अगर धर्म से कमायल गेल पाइ सँ जे भोजन होइ बनै छै आ ओ भोजन अगर भोग लागि जाइ छै, प्रसाद बनि जाइ छै, ओहि घर के बच्चा सबके बुद्धि अलग होइ छै। और जे गलत तरीका से कमाइ छै और ओहि सँ जे खान पान करै छै तऽ ओकर अलगे रुतबा होइ छै। अब हिनका सबके मन में अब सोच हुई जे किया हम भोजन केलहुँ, अब एहि से की करू जे निकले पाप नष्ट भऽ सके। आब तऽ पाप लागल, 3-4 गो धिया पुता रहबे करे। कहलखिन सुनू, हमरा किछु देबऽ जँ चाहै छी तऽ जँ अहाँके आब जे कोनो संतान हुए तऽ ओहि संतान के नाम अहाँ नारायण राखू। कहलकै ठीक छै। फेर संतान भेलै अजामिल के, ओकर नाम नारायण रखलकै। दिन राति चोरी डकैती महापापी रहबे करे, जे पापी के कर्म होइ छै सब काज ओ करे। एक दिन प्राण निकलऽ लगलै, प्राण निकलऽ लगलै तऽ नारायण नारायण अपना प्राण जब पापी के निकलै छै ने तऽ ओकरा यमराज दर्शन दै छै। आ धर्मात्मा के जे निकलै छै तखन भगवान के दूत लेबऽ लए अबै छै पीताम्बर पहिर के। यमराज के जखन जखन अजामिल के यमराज दिखाई देबऽ लगलै, यमराज के कारी कारी दूत सब, तऽ ई भयभीत भऽ कऽ अपन छोट बेटा के याद करऽ लगै छै जे नारायण नारायण। आब जखने 2-3 बेर नारायण केलकै, नारायण भेजलखिन अपन। सोचियौ, एहि लऽ कऽ अपना संतानक नाम कखनो भगवान पर राखी, कियाकि मरऽ काल में कतबो बड़का धर्मात्मा छै, दिन राति भगवान के नाम लै छै, लेकिन मरऽ के जखन समय होइ छै तऽ स्मरण खत्म भऽ जाइ छै, भगवान के नाम याद नहि पड़ै छै, चाहियो कऽ लऽ नहि सकै छै। अगर बेटा बेटी के नाम रहल तऽ निश्चित, और तखन कतबो पाप केने रहै छै लोग, तखन भगवान के दूत भगवान के दूत जखन लेबे लए एलै तऽ इम्हर यमराज के दूत और भगवान के दूत में युद्ध भऽ गेल, झगड़ा हो गेल। कहलकै तू के छै ई कारी कारी कपड़ा पहिर के? कहलकै ई महापापी छै, हम यमराज के दूत छी। कहलकै यमराज के दूत छी, हमरा भगवान वैकुंठ से भेजलै था एकरा लेबे। कहलकै कि जे ई महापापी छै, हमरा यमराज भेजलक है एकरा लऽ जाय। कहलकै सुन, ई की छै ओइसे पता नहीं, लेकिन लास्ट में भगवान नारायण के नाम लेलकै। कहलकै तोरा पता नहीं छौ, ई भगवान के नाम नहीं लेलकै, एकर बेटा के नाम नारायण छै। कहलकै सुन, मानली एकर बेटा के नाम नारायण छै, लेकिन पहिल नाम ककरा छै? नारायण के नाम छै, विष्णु के नाम नारायण छै, तऽ पहिला अधिकार तऽ हमरा सबके भेल। झगड़ा कऽ कऽ और जीत जखन लऽ जाय लगै छै अजामिल के, तऽ अजामिल ई सब दृश्य देखै छै जे क्षण भरि नाम लेला से भगवान के दूत लेवा आयल, तऽ जीवन भरि हम पाप केलहुँ हैं, अगर जीवन भरि हम भगवान के नाम लेने रहितहुँ तऽ कतेक की सब की होइत। एतऽ से यमराजक दूत गेलै यमराज के कपारे फड़ि देतै जे आइ से हम अपन नौकरी छोड़ि रहल छी। किया नौकरी छोड़ि रहल छी? कहलकै महापापी के लेबऽ लए गेलहुँ, उम्हर से भगवानक दूत लेबऽ लए एलै, एहि लऽ कऽ हम दूत हम नहि जायब आब ककरो लेबऽ लए। कहलकै यमराज की भेलौ तोरा? कहलकै भेलतै की, गेलियै ओतऽ लेवला महापापी छलै, अहाँ कहलियै ओकरा लाबऽ लए। ओतऽ गेलाके बाद नारायणी दूत खड़ा छलै, कपार फोड़ि देलक हमरा मारि खा के। कहलकै ना की भेल रहै से? कहलकै लास्ट में नाम नारायण के लेने रहे। कहलकै शांत हो जो, नाम ले ने। अखन ई कतेक पापी भरल छै, पेट्रोल पंप पर माचिस के काम करते, अगर तू भगवान के नाम लेबी तऽ कतेक एहिमे से खाली हो जेतै, अपना सबके नौकरी छूटि जायत। एहि लऽ कऽ एहन कर जे मुंह बंद रह। ओ भगवान के नाम लेलकै हैं तैं ओकरा भगवान लेबऽ। तो अगर अपन बच्चा के नाम रखबै, लाख पाप अजामिल सबके पापी, लेकिन देखियौ एगो और ओहो में संत के संग, अगर संत नहीं कहने रहते तो ओ कखनो अपन संतान के नाम नहीं लिखते। अखन नाम कथी रखै छै? चुन्नू मुन्नू टुन्नू, पता नहीं अजीब अजीब नाम होते, नामो याद नहीं, से सब नाम रखै छै। परीक्षित कहै छथिन सुखदेव जी महाराज से कि सुखदेव जी गुरुदेव अहाँ तऽ कहलहुँ हिरण्याक्ष के वध भेलै, लेकिन हिरण्याक्ष के बाद ओकर भाय एकटा आरो बचल रहै ने, हिरण्यकश्यपु, ओकरा की भेलै? गुरुदेव हमरा विस्तार पूर्वक सुनाउ। कहलकै सुन, हिरण्याक्ष के जखन वध भेलै, मारल गेलै, तखन विष्णु के ई महादुश्मन मानि लै छै के हिरण्यकश्यप, जे ई हमर दुश्मन नहि और हमर भाय के मारि देलकै। ओहि लऽ कऽ ओ की केलकै, जा कऽ कऽ अपन परिवार के छोड़ि और भगवान ब्रह्मा जी के तपस्या करऽ के लेल जाय लगै छै। जखन ब्रह्मा जी के तपस्या करऽ लेल जाइत रहै छै तऽ ओकर 3 गो पत्नी रहै। तेसर पत्नी जे सबसँ छोट रहै ओकर नाम रहै कयादू। कयादू जे रहै ओकरा से अतिशय प्रेम करै छलै के हिरण्यकश्यप, अतिशय प्रेम करै छै। कहलकै सुनू, हम जा रहल छी तपस्या करऽ के लेल और हम तपस्या कऽ कऽ आयब। कहलकै ठीक छै जाउ। जखने हिरण्यकश्यप तपस्या करऽ के लेल जाइ छै तऽ रास्ता में एगो सुगा भेटै छै, तोता। ओ राम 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 नारायण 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 करैत रहै छै। जेना अपना सब सोचै छी जे बिलाइ रास्ता काटि देलक तऽ दिन खराब, आ जे भगवान के विरोधी छै ओ विरोधी ई सोचै छै जे भगवान के नाम लेलक यानी कि हमर दिन खराब। निकलल रहे तपस्या करऽ के लेल, रास्ता में वापस एलै। कयादू पुछलखिन कि आइ अहाँ तऽ तपस्या करऽ के लेल गेल छलियै, तऽ वापस की करऽ के लेल एलियै? कहलकै की कहू अहाँ, रास्ता में गेलहुँ लेकिन हमर दुश्मन के नाम जे लैत रहै से हमर दिन बुझायल खराब भऽ जायत, ताहि लऽ कऽ हम वापस। कयादू बुझि जाइ छथिन जे ई पक्का भगवान के नाम लेलकै। बेर बेर हुनका से नाम लिअबै छै जे की कहैत रहै तऽ नारायण के नाम लैत रहै, की कहैत रहै तऽ नारायण के नाम लैत रहै। बार बार नारायण के नाम लिएलकै। कयादू सोचलकै जे आइ नाम लेलखिन, आइ जे संयोग हैत ओहिसँ जे पुत्र हैत ओ पक्का भगवान के भक्त। और एहि सोचि कऽ कयादू दोसर दिन भेलै, कयादू के छोड़ि कऽ हिरण्यकश्यप जाइ छै तपस्या करऽ लए। घोर तपस्या करै छै। एहन भगवान इशारा करै छथिन जे हम आबि रहल छी। खूब कठोर तपस्या करै छै, एहन तपस्या कि शरीर में दीमक लागि जाइ छै, पता तक नहि चलै छै जे ई हिरण्यकश्यप छै। इम्हर सोच पता चललै इंद्र के, जेना कतेक लोक के ने अपना सिंहासन से बहुत प्रेम रहै छै, ओ अपन गद्दी कखनो नहि छोड़ऽ चाहै छै, तहिना छै ई इंद्र। एहि पृथ्वी लोक पर केओ तपस्या करत, केओ नीक काज करत तऽ इंद्र के सबसँ ज्यादा करेजा धक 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 करऽ लगै छै कि कहीं हमर सिंहासन नहि मांगि। और दोसर इंद्र के मन में डर भेलै कि जेकर बाप अतेक शैतान, जेकर पित्ती एते शैतान और कयादू गर्भवती छै, तऽ कयादू के गर्भ से जे जन्म लेतै ओ कते शैतान। कहलक कि जेहने बाप तेहने माय तेहने बच्चा। की केलकै कयादू के हरण हरण कऽ लेलकै। रास्ता में नारद जी भेटलखिन जे एकरा कहाँ लऽ जाइ छी? कहलकै अहाँके पता नहि अछि, ई गर्भवती छै, एकरा गर्भ से जे बालक जन्म लेतै ओ केहन शैतान है। कहलकै अहाँके किछु याद अछि जखन माता दीदी काना लगल रहथिन कश्यप जी के प्यार पकड़ने रहथिन, तखने कहने रहथिन कश्यप जी जे पुत्र अहाँ के महादैत्य है, लेकिन पौत्र जे है भगवान के परम भक्त है। तब भगवान के परम भक्त है तखन अहाँ एहि के मतलब ई निश्चित छै कि भगवान के परम भक्त आबऽ अहाँ कयाधु के छोड़ कयाधु के लऽ कऽ नारद जी अपना आश्रम में जाइ छथिन। नित्य दिन पूजा आरती भजन कीर्तन ओहि में हुनकर समय बीतै छै। एगो बालक के जन्म होइ छै, ओकर नाम पड़ै छै प्रहलाद। इम्हर हिरण्यकश्यपु के दीमक लागि गेल छै पूरा शरीर में। ब्रह्मा जी अतिशय खुश भेलखिन, कहलखिन बहुत बढ़िया तपस्या केला, कठोर तपस्या केला, मन के गदगद कऽ देला, मांग वरदान की मांगै छै। कहलखिन मांगू वरदान, सच में देबै तऽ हँ, अते नीक तपस्या करबै तऽ देबही पड़त। कहलकै जँ देबऽ चाहै छी तऽ हमरा अमर कऽ दिअ। कहलकै बौआ रौ, हम अपने अमर नहि छी तऽ तोरा कतऽसँ करबौ? हम अमर रही तऽ तोरा करबौ, नहि हमहूँ अमर नहि छी तऽ किछु आओर मांग। तखन ई लम्बा चौड़ा लिस्ट बनेलक, ने दिन में मरी ने राति में, ने ने मनुष्य से मरी ने देवता से मरी, ने बाहर मरी ने अंदर मरी, अनेकों प्रकार के मंगलक जे ताकि मृत्यु नहीं हो। तपस्या पूर्ण केला के बाद, वरदान लेला के बाद ई आयल, देखलकै कयाधु नहीं, कयाधु नहीं, पता चललै नारद जी के आश्रम में पूरा सेना के लोग नारद जी के आश्रम में गेल जे इएह हरण केने। कयाधु कहलखिन नहीं, ई तऽ हमरा बचेने, हमर हरण तऽ इंद्र केने रहे और ई अहाँ के बालक, ई जे बच्चा अहाँ के पुत्र, और पुत्र से तऽ एगो पिता के कते स्नेह होइ छै। गला से लगा कऽ अपन घर आनलखिन, खूब सुंदर से अनलकै और खूब सुंदर से तैयार कऽ कऽ पूरा महल के स्वागत केलकै। आब ओ बच्चा भऽ गेल रहै प्रहलाद 5 वर्ष के। 5 वर्ष के जे भऽ गेल रहै तऽ आब ओकरा तऽ पढ़ऽ लिखऽ लए तऽ जगह जाय पड़तै। ओहि समय में हिरण्यकश्यप के विद्यालय चलैत रहै, ओहि में गुरु रहे संदा मर्द पढ़बऽ वाला। ई अपनो बच्चा के देलखिन, पुत्र मोह एहन किछु दिन पढ़लकै, एहन याद एलन, कहलखिन भेंट केने आबै छी। भेंट कऽ कऽ एलखिन, गोद में उठेलखिन, कहलखिन जे कहू एते दिन में की पढ़लहुँ? कहलखिन बहुत किछु पढ़लहुँ, अखन तक में एगो मंत्र सीख लेलहुँ, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। जखने कहलकै तखने ओकरा मिर्गी उठि गेलै। संडा मर के कहलकै इएह पढ़ा रहल छै, हमरा विरुद्ध में एकरा भड़का रहल छै। थर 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 कापऽ लगै छै गुरुजी जे हम तऽ एकरा किछु पढ़ेबे नहि केलियै। कहलकै नहि नहि राजा, हम एहन काज कहिए नहि सकै छी, पक्का ई कहीं बाहर से सीखै। कहलकै ध्यान दियौ। राजा गेल वापस। दोसर दिन आब किछु दिन पढ़ाइ भेलै। किछु दिन जखन पढ़ाइ भेलै तऽ गर्मी छुट्टी आबै छै ने, गर्मी छुट्टी एलै तऽ राजा के पुत्र रहथिन, स्वयं गुरु लऽ कऽ गेलन हुनका देवऽ लए प्रहलाद जी के। बजेलखिन पास में, गोद में लेलखिन, कहलखिन बौआ कथी सब पढ़लहुँ? कहलकै पिताजी बहुत किछु पढ़लहुँ। आब इम्हर गुरुजी के करेज धक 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 कऽ रहल छै जे आइ पता नहि की कहि देथिन। कहलकै गुरुजी, पिताजी पुछलखिन है जे नीक से बताउ की सब पढ़ला है, तऽ नीके बात बतेबै ने। कहलकै कि जे अखन तक में हम नवधा भक्ति पढ़लहुँ। भक्ति 9 प्रकार के होइ छै, श्रवण कीर्तन स्मरण पाद सेवन अर्चन वंदन दास्य और सख्य आ आत्मनिवेदन। ई भक्ति 9 प्रकार के होइ छै। आब जखने भक्ति 9 प्रकार के कहलकै, आब तऽ हिरण्यकश्यपु के देह में आगि लागि गेलै। जखने आगि लगलै, उठा कऽ पटकलक कोरा से। कया दुआल दौड़ कऽ करेज में सटेलक जे कहीं किछु कऽ नहि दिया। कहलकै कि ई बहुत नालायक है, एकरा मार। जखन बीमारी शरीर में कोनो अंग में बीमारी लागि जाए तऽ निश्चित ओ अंग के काटि कऽ फेंक देबाक चाही, कियाकि ई जे बीमारी छै जे कोरोना सन के छै, धीरे धीरे देखते देखते कखन फैल जेतै, और जब फैल जेतै तऽ फेर एकरा सम्हालनाइ बहुत मुश्किल छै। एहि लऽ कऽ एकरा एहन कर जे जइ अंग में लगलै ओहि अंग के काटि दे, और प्रहलाद के मारऽ के आदेश दै छै। जो एकरा मार केहू ना मार। कखनो पहाड़ से, कखनो डुबा के मारे छै, कखनो गरम तेल में डाले छै, कखनो विष पिया के मारे छै। अंततः जब नहीं मरे छै तो हिरण्यकश्यपु के बहिन छै होलिका, कहलकै अहाँ चिंता नहीं करू, ओकरा हम मारब। शिव अहाँके याद अछि जे शिवजी हमरा एगो चुनरी देने रहथिन, ओहि चुनरी पहिर कऽ हम बैसब, अहाँ खाली जलावन के व्यवस्था। खूब नगर में सजारण आनलक, ऊंच स्थान तैयार केलक। जखन स्थान तैयार केलक ओहि पर प्रहलाद के लऽ कऽ बैसल और शिवजी जे वरदान में ओढ़नी देने रहथिन ओ लऽ कऽ बैसलै होलिका। एहन अन्हर उठलै, चुनरी उड़ि गेलै, होलिका जरि गेलै, प्रहलाद बचि गेलै। एहि लऽ कऽ कहै छै मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। अगर भगवान चाहथिन तो मार सकै छथिन और भगवान चाहथिन तो आगियो में जरेतै तऽ नहि जरि सकै। भक्तवर प्रहलाद ने झंडा लिया हरि नाम का, दैत्य कुल में कीर्तन करवा दिया हरि नाम का, देश को प्याला पिलाया खुद पिया हरि नाम का। जोश मुर्दा दिल में भी, अरे जोश मुर्दा दिल में भी जिंदा किया हरि नाम का। जोश मुर्दा दिल में भी जिंदा किया हरि नाम का। जोश मुर्दा दिल में भी जिंदा किया हरि नाम का। जोश मुर्दा दिल में भी जिंदा किया हरि नाम का। जोश मुर्दा दिल में भी। राम के गले पर छुरी नंगी जिगर के पार थी, हाथ में माला फिरे तो हथकड़ी तैयार थी। हरि भजन गाने के बदले जेल की दीवार थी। कीर्तन करने के बदले, कीर्तन करने के बदले कंठ पर तलवार थी। कीर्तन करने के बदले कंठ पर तलवार थी। कीर्तन करने के बदले कंठ पर तलवार थी। कीर्तन करने के बदले होलिका को आग ने पहले बिठाया गोद में, होलिका ने हरि के प्यारे को उठाया गोद में। भक्त ने भी इस कदर आसन जमाया गोद में। अरे दौड़ कर बैकुंठ से, दौड़ कर बैकुंठ से भगवान आए गोद में। दौड़ कर बैकुंठ से भगवान आए गोद में। दौड़ कर बैकुंठ से आज आए गोद में। दौड़ कर बैकुंठ से। आग की शोला जली प्रहलाद पर निष्फल गया, दुर्जनों की हुई तरकीब उल्टी चल गई। थे जलाने जिसको उसके सर से आफत टल गई। बिंदु जी कहते हैं कि जो जलाने वाली थी, जो जलाने वाली थी, अफसोस खुद वो जल गई। जो जलाने वाली थी, अफसोस खुद वो जल गई। जो जलाने वाली थी, ओ जो जलाने वाली थी, अफसोस खुद वो जल गई। जो जलाने वाली थी, अफसोस उसकी सत्ता, केवल उसकी सत्ता। प्रभु इच्छा के बिना यहाँ पर गिर न सका एक पत्ता, गिर न सका एक पत्ता। उसी का सोचा यहाँ पे होता, उसी का सोचा यहाँ पे होता, उसकी शक्ति महान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान, मारने वाला है भगवान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। शिवा के बिहारी लाल की। एहिके बाद भगवान जी कोनो वरदान दै छै तऽ अपन कल्याण के साथ साथ जगत के कल्याण होबाक चाही। और अपन स्वार्थ के लऽ कऽ अगर ककरो कष्ट देबऽ चाहबै तो कतबो वरदान देने छथिन, ओ फायदा नहि करै छै, उल्टा काज करै छै। तऽ जँ भगवान कोनो चीज देने छै, ओकरा सही मार्गमे उपयोग करियौ। ज्ञान अछि तैयो, धन अछि तैयो, जे किछु अहाँके पास अइ, ओकरा सही रास्ता पर लऽ कऽ चलू। संडा मर गेलखिन, कहलखिन एक बार मौका दी। एहि बेर गलती भऽ गेलै, लेकिन एहि बेर सच कहि रहल छी, ने हम ओकरा सिखेलियै और ने केओ और बाहर वाला। एक बार मौका दिया, एहि बेर सुधरि जेतै। प्रहलाद के लऽ कऽ जाइ छथिन। प्रहलाद के लऽ कऽ जखन जाइ छै, एक दिन एहन भेलै जे मास्टर सब गायब। जखने मास्टर सब गायब, बच्चा सबके मौका मिल जाइ छै खेलऽ। कहलखिन प्रहलाद जे किछु खेल खेलऽ, किछु खेलबै? कहलकै हँ। की खेलबै? कहलकै सुन न, छुपम छुपाई खेलै छी। कहलकै छुपम छुपाई बहुत पुरान छै। कहलकै कतेक पुरान छै छुपम छुपाई? कहलकै तोरा पता नहि छौ कते पुरान छै? नहि। तऽ छुपम छुपाई सबसँ पहिले के खेलने रहे? आत्मा और परमात्मा खेलने रहे। तऽ आत्मा और परमात्मा जखन खेलऽ लगलै, तऽ आत्मा और परमात्मा में बात भेलै, तऽ पहिले के छुपै? तऽ आत्मा कहलकै परमात्मा से जे अहाँ आँखि मुनू, हम सब छुपै छी और अहाँ पकड़ू। की भेलै राधे अहाँ सबके? कतऽ ध्यान अइ? भजनो होइए रहल छै, सब गायब छथिन। उम्हर किछु छै कि भोज तोज भऽ रहल छै? जँ होइत हेतै तऽ हमहूँ लोटा लऽ कऽ आबी। राधा रानी सरकार की। तऽ कहलकै कते पुरान छै? कहलकै एना एना बात छै। आत्मा कहलकै परमात्मा से जे अहाँ आँखि मुनू और हम सब छुपै छी। और परमात्मा आँखि मुनलखिन, आत्मा सब छुपलै और अपन कर्म के अनुसार एहि पृथ्वी लोक पर सबके जन्म देलखिन। आ आब एहि आत्मा के बेर छै जे ई आत्मा सब जे आँखि मुनने छै, भगवान हर जगह छथिन। कण कण में भगवान के वास छै, श्वास श्वास में प्रभु के वास छै। अब ई छै जे ताकऽ के अपना सबके अछि, जहाँ अहाँ सब देख सकी। तऽ सबसँ पहिले छुपम छुपाई परमात्मा के। तऽ ओहिमे से एगो कहलकै, रौ तोरा कतेक ज्ञान छौ ने, कतऽसँ सिखलही तू ई बात सब? कहलकै हम जखन माँ के पेट में रहियै तऽ हम नारद जी के आश्रम में रहियै और नारद जी के आश्रम में रहियै तऽ ई नारद जी माँ के सुनबैत रहथिन, तऽ हम सुनलियै। कहलकै ओ सुआइत कहै छथिन गुरुजी जी पेटे से सीख कऽ आयल छै, आइ सच भऽ गेलै। कहलकै कि जे चल ने, भजन करै छी। कहलकै मन तऽ बहुत होइया, लेकिन तोरा पिताजी से हमरा सबके बहुत डर लागैया। कहलकै हमरा पिता से डर लगै छौ, लेकिन परम पिता से डर नहि लागै छौ तोरा? ने दुनिया के सबके सबसँ डर लगै छै। दुनिया की कहत, दुनिया की सोचत, की हमरा ला बतिया यार, किछु बतिया या किछु सोचैया, सब जा बाहर में। परम पिता हमरा लेल की सोच रहल है ओ ध्यान देबाक चाही। हमरा पिता से तोरा डर लागै छौ, लेकिन परम पिता से डर नहि लागै छौ। बस जखने कहलकै सब मिल के परम बस भजन कीर्तन करऽ लागी। जखने कीर्तन करऽ लागै छै, बस गुरुजी के आगमन होइ छै। गुरुजी कहलकै आब तऽ निश्चित आइ हम कुटा जाय, ताहिसँ पहिले कि हम जाय। दौड़त गेल राजा के पास, हिरण्यकश्यप के पास। महाराज क्षमा चाहै छी, अखन जाकऽ देखू बीमारी फैल चुकल है, लेकिन एहिमे हम किछु नहि कऽ पेबै और एहिमे हमर कोनो अथी नहीं है। अब अहाँ जानू, हमरा बस के नहीं, बीमारी फैल गेल। क्रोध में आग बबूला भेल हिरण्यकश्यपु एलै, गट्टा पकड़ि कऽ कहलकै बहुत तोरा देख रहल छियौ, बेर बेर हमर दुश्मन के नाम लेने लऽ रहल छै, तू ठीका लेने छै की ओकर? आ तोरा ई सिखबै के छौ? कतऽ से सिखै छै? अपने केला तऽ केला, और हमरा विरुद्ध हमर प्रजा के तू भड़का रहल छै। घसीटैत लेलखिन जे बहुत तोरा गुमान छौ ने जे भगवान छथिन, नारायण छथिन, कतऽ छौ तोहर नारायण? एतौ बचबऽ लए? कहलकै पिताजी अहाँ कहि रहल छी नारायण कतऽ छथिन? नारायण हर जगह छथिन, हर श्वास में छथिन। घसीटैत तब चलबै छै महल में, कहै छै बहुत तू फटिया रहल छै नारायण नारायण, तऽ बता एहि खंभा में तोहर नारायण छौ? कहलकै हाँ, एहि खंभो में हमर नारायण छै। कहलकै अच्छा एहि में छौ ने, आ तू बहुत नाम लऽ रहल छ, तोरा सामने एहि नारायण के नष्ट देखै छौ तोहर नारायण के। गदा उठेलकै, खंभा पर प्रहार केलकै। जखने प्रहार केलकै, ई तऽ बेकल भऽ कऽ प्रहलाद जी कहि रहल छथिन हे प्रभु अहीं लाज। जखने दू तीन बेर जोर जोर से मरलकै, भगवान खंभा फाड़ि के निकल गेलै। कहियो नरसिंह भगवान की जय हो। बहुत देर तक युद्ध चलै छै, मारि कऽ तऽ खौआ कऽ दै छै। मारि कऽ खौआ केला के बाद ओहि पहाड़ के इंतजार करै छै जे कखन ओ समय एतै, ने दिन में मरी ने राति। जखन संध्या काल भेलै तब घसीट कर लेलखिन, अपना जांघ पर रखलखिन, कहलखिन हिरण्यकश्यपु देख, ने दिन छौ ने राति, ने घर के अंदर छै ने घर के बाहर, ने ऊपर छै आसमान में ने धरती पर, ने हम मनुष्य छी ने देवता छी, ने हमरा पास अस्त्र अछि ने शस्त्र अछि। और अपन बड़का बड़का नाखून सँ ओकर छाती के फाड़ि के और ओकरा उद्धार करै छथिन। नरसिंह भगवान की जय। नरसिंह भगवान हिरण्यकश्यप के उद्धार करै छथिन। अतेक क्रोध में छथिन, सारा देवता जाइ छथिन माता लक्ष्मी के पास कि हे जगत जननी, हे लक्ष्मी मैया, नारायण बहुत क्रोध में छथिन, नारायण बहुत क्रोध में छथिन। माता लक्ष्मी हंसऽ लगै छथिन ना, नारायण कखनो क्रोध में नहीं भऽ सकै छथिन। कहलखिन अहीं से शांत हेता। आरती लऽ कऽ छम छम कऽ कऽ एलखिन, एक बेर धार मारलखिन, थारी तारी फेकलै गाय, सब देवता सब प्रणाम कऽ रहल छै, प्रणाम कऽ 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 जा रहल छै, जा रहल छै। जखने मनु से पुछलखिन तू के छै, अब जखन मनु से पुछलखिन तऽ आर बाकी जतेक छै अपन नाम, बाप के नाम, अपन कुंडली समेत बता कऽ जा रहल छै। डर से अतेक डर गेल छै देवता से। और प्रहलाद के माता लक्ष्मी मना कऽ लगै छथिन जे हिनकर क्रोध केवल तू शांत कऽ सकै छै। कहै छथिन हम नहि देब। लऽ कऽ अबै छथिन माता प्रहलाद के। जखने प्रहलाद के समक्ष देखै छथिन, अपना गोद में बैसबै छथिन और जीभ लऽ लऽ कऽ छाटऽ लागै छथिन। भगवान अखनो भगवान लाज राखत लेलखिन हँ भक्त के। जहिया जहिया भक्त के जरूरत पड़ै छै ने भगवान के, ई भरोसा रखियौ, द्रौपदी के जरूरत पड़ले जब तक वो दुनिया वाला के बजल क्यों सहारा नहीं भेलै, भगवान के बजल के एक क्षण में। जखन जखन भक्त के जरूरत पड़ै छै, बिना देर के प्रभु ओकर रक्षा करऽ लागै छथिन। तऽ हम तऽ एतबे कहब। कि दुनिया के सामने जे मस्तक झुकायब ताहिसँ बढ़िआँ भगवान के सामने झुकाउ ने, भगवान के बजाउ। प्रहलाद जी के राज्याभिषेक करै छथिन, ओतऽ के राजा प्रहलाद होइ छथिन। आगू के कथा छै, कथा छै जखन जकरा मृत्यु नहि आबैत रहै छै तऽ ओकरा गजेंद्र मोक्ष के कथा सुनायल जाइ छै। एक बेर कहू राधा रानी सरकार की, श्री बांके बिहारी लाल की, राधा वल्लभ सरकार की जय। जय श्री राधे श्याम। एगो हाथी रहे जेकर नाम रहे गजेंद्र। अपना परिवार पर अतिक ज्यादा गुमान, अतिक ज्यादा गुमान कि ओकरा लगे सबसे ज्यादा बलशाली छी। किया? पूरा जंगल में शेर सब ओकरा से डरे छै, कियाकि ओकर परिवार के संख्या छलै 100। हथनी बच्चा सबके लगा कऽ 100। जखन ओ चलै छलै तऽ सिंह सब डर से भागि जाइ छै। एहि बात के बहुत गुमान रही ओ गजेंद्र के, जे हमरा सँ कोनो सिंह नहि टकरा सकैया, हमरा परिवार के बल है। और ई गजेंद्र के कथा नहि छै, अपन सबके कथा छै। जेना जाहि प्रकार अपना सबके मन में होइया ने, हमर बाप हमरा साथ है, हमर माय हमरा साथ है, हमर भाय हमरा साथ है, हमर परिवार हमरा साथ है। अरे केओ ककरो साथ नहि छै। अखन जा तक पाइ अइ ता तक अहाँके साथ, आ तऽ सब स्वार्थ से स्नेह करै छै। जइ दिन किछु नहि रहत तऽ केओ स्नेह नहि करत। और मरऽ कालमे देखबै ने, जखन लोग मरै छै ने तऽ घर के लोग जइ महल के सपना के महल अहाँ तैयार केने छी, ओहि महल में अहाँके 5 मिनट नहि रहत। कहत कखन निकाली लाश छै, एकर कखन संस्कार हेतै, देर भऽ रहल छै। और कान में जे सोन और गला में जे किछु रहत ओहो निकालि लेत, एतबे स्नेह छै। पत्नी केवल 1 महीना अपना पति लग नहि छै, और बहुत भेल तऽ जहिया जहिया पाई के दिक्कत भेल तहिया तहिया। और पति के बात कहू तऽ हुनकर तऽ बाते जवाब नहि छै, कभी जवाब किया नहि छै। ओ कहियो अपना पत्नी ला नहि कनै छै, तऽ कैला कनै छै? ओ रोटी ला कनै छै, ओ चाय ला कनै छै। आहा रही तऽ चाय केहन गरम फूकि फूकि कऽ पियै छलै। जहिया से मरल तहिया से पुतहु पुछबो नहि करै। आइ रोटी दै छलै, आइ भात दै छलै, आइ पूछै छलै। पत्नी ला नहि जे ओ केहन छलै चलि गेल, ओ रोटी दालि भात तरकारी आ चाय ला कनै छै। तऽ ओ रोटी दै छी तें याद करैया, नहि तऽ याद नहि करत। ओ बेटा बहु भेला के बाद तऽ जिंदे में मारि दै छै। ओ पुतहु जे कहियो अहाँके नहि भेल, ओ बेटी जेकरा जब दमाद लऽ कऽ गेल कहिया, तऽ ककरा लए? केओ ककरो नहि छै ई दुनिया में। और आइ गजेंद्र के तरह जे अहाँ गुमान कऽ कऽ बैसल छी जे ई हमर अइ, ओ कखनो अहाँके नहि। हमर बात मानब ने तऽ हम एतबे कहब, जँ भगवान समर्थ देने छै तऽ अपन श्राद्ध खुद कऽ लिअ, नहि तऽ आइ काल्हि के बेटा पुतहु ने श्राद्धो नहि करै छै नीकसँ। गाय के बदला कुत्ता दान करै छै। कभी कुत्ता दान किया करै छै? सड़ल गाय बाभन के दान जे रहतै, जे आब राति मरतै कि भोर मरतै, गाय हक हक करैत रहै छै, ओ गाय आनि कऽ दऽ देलक बाभन के। तो ओ जब पैसा रहैया हाथ में, समर्थता है, तब अपन श्राद्ध खुद कऽ लिअ। और यहीं के नहीं कह रहल छी, जहिया जरूरत पड़तै ने तऽ हम अपन श्राद्ध गया जी जाकऽ कऽ लेब। हमरा तऽ भगवान ओहन सहारो नहि देने छै, तऽ अपन श्राद्ध पहिले ही कऽ लेब, जे नहि आस नहि उपास करू। और कखनो अपन परिवार के बल पर नहि कूदी। एहि परिवार के बल पर कूदि रहल छै गजेंद्र, और एकरा मन में अतेक ज्यादा गुमान छै। एक दिन गेलै स्नान करऽ लए, स्नान करऽ लए गेलै झूमैत झूमैत। एतेक स्नेह करै छै अपन परिवार से जे नहेला के बाद, पानि पीला के बाद हाथी सबके देखबै जे अपना सुर में पानि भरि भरि अपना परिवार सब पर खुशी से फेकत। ई फेकैत रहे, एही बीच में ओकरा ग्राह पकड़ि लै छै। एकरा मन में गुमान तऽ रहबे करे जे शेर सब हमरा से डराइया, तऽ ई जल में कोनो कीड़ा मकोड़ा पकड़ने आके छोड़ि देत। और ई मन में ओकरा भेलै जे छोड़ि देत। धीरे धीरे ग्राह बिचला में घींच कऽ जखन लऽ जाय लगलै तऽ जतेक ओकर परिवार रहै सब एक दोसर के सुर में फंसा फंसा कऽ फंसा फंसा कऽ पहिले कोशिश केलकै खींचऽ। ओहिमे जे सबसँ प्रिय हथनी रहै, कहलकै सुनू, अहाँ तऽ मरबे करब और अहाँके चक्करमे हम सब भूख प्याससँ मरब, हमर बाल बच्चा मरत, ताहि अहाँ मरै छी तऽ मरू, हम सब परिवार मरै छी। अपन सब परिवार के लऽ कऽ ओ हथनी वापस जंगल में चलि जाइ छै। और आइ ओहि हाथी के याद अबै छै जे परिवार के बदौलत हम कूदैत रही, ओ परिवार हमरा अनाथ कऽ कऽ छोड़ि। तखन ओकरा जखन सब जगह से लोक मारलक ने, सब जगह से ठुकरायल रहल, तखन भगवान के शरण। आब ग्राह जखन ओकरा खींच कऽ आब बुझलकै आब कोनो सहारा नहीं है, दलदल में फंस गेल, तखन हार के सहारा तऽ भगवान छथिन। कमल के पुष्प पर नजर गेलै, सूंढ़ से कमल के पुष्प तोड़लक और हे नारायण। और नारायण के तऽ इंतजार करते रहै छथिन जे कखन आयत और कखन, कैलाकि ओ ई नहि देखै छथिन जे अहाँ कतेक दिन याद केलियै, नहि याद केलियै। जखने याद केलियै तखने ओ अहाँके समक्ष छथिन। नारायण कहलखिन लक्ष्मी के, पूछते छथिन लक्ष्मी जी कतऽ जाइ छी? ग्राह गजेंद्र कहलखिन गौ सुनाई देलकै, इंद्र नीचा सुनाई देलकै। अतेक स्पीड में कहऽ के मतलब जखन लास्ट में हुनके शरण गेल तऽ पहिले ही किया नहीं हुनका शरण में चलि गेल? तऽ गजेंद्र स्तुति करै छै भगवान के आ भजन के द्वारा समझै छी। आगू कथा में फिर प्रवेश करब। हे गोविंद राखो शरण, अब तो जीवन हारे। हे गोविंद गोविंद, हे गोविंद राखो शरण, अब तो जीवन हारे। राखो शरण, अब तो जीवन हारे। हे गोविंद राखो शरण, अब तो जीवन हारे। हे गोविंद राखो शरण, अब तो जीवन हारे। नीर पिबन है तो गए सिंधु के किनारे। नीर जीवन है तो गए सिंधु के किनारे। सिंधु बीच बसते ग्राम, चरण धरे पछारे। सिंधु बीच बसते ग्राम, चरण धरे पछारे, चरण धरे पछारे। हे गोविंद राखो शरण, अब तो जीवन हारे। हे गोविंद राखो शरण, अब तो जीवन हारे। चार प्रहर युद्ध भयो, ले गयो मजदारे। चार प्रहर युद्ध भयो, ले गयो मजदारे। नाक कान डूबने लागे, नाक कान डूबने लागे, कृष्ण को पुकारे। नाक कान डूबन लागे, कृष्ण को पुकारे। हे रे कन्हैया, कन्हैया, कन्हैया। कृष्ण को पुकारे। हे गोविंद राखो शरण अब तो जीवन हारे। हे गोविंद राखो शरण अब तो जीवन हारे। द्वारिका में शब्द भयो शोर भयो मारे। द्वारिका में शब्द भयो शोर भयो मारे। शंख चक्र गदा पद्म गरुड़ तज सिधारे। शंख चक्र गदा पद्म गरुड़ तज सिधारे। भगवान ने जब देखा कि अब मैं गज के पास नहीं पहुंच सकता, तो उन्होंने गरुड़ से आदेश दिया। गरुड़ पर से भी जब नहीं कुछ पहुंच पाए तो कूद गए गरुड़ पर, और जब देखे कि मैं स्वयं भी नहीं पहुंच सकता तो सुदर्शन को आदेश देते हैं। सो सूरदास जी निवेदित करते हैं, शंख चक्र गदा पद्म गरुड़ तज सिधारे। प्रभु जी शंख चक्र गदा पद्म गरुड़ तज सिधारे। गरुड़ तज सिधारे। हे गोविंद राखो शरण अब तो जीवन हारे। हे गोविंद राखो शरण अब तो जीवन हारे। सूर्य कहे श्याम सुनो शरण हम तिहारे। सूर्य कहे श्याम सुनो शरण हम तिहारे। अब की बार पार करो नंद के दुलारे। अब की बार पार करो नंद के दुलारे। अब की बार पार करो नंद के दुलारे। हे गोविंद राखो शरण अब तो जीवन हारे। हे गोविंद राखो शरण अब तो जीवन हारे। हे गोविंद राखो कन्हैया। कन्हैया कन्हैया रे। भगवान सुदर्शन निकालि कऽ और ग्राहक के काटि दै छथिन, गजेंद्र के मोक्ष दै छथिन। आगू के कथा अछि जे एक बेर दुर्वासा ऋषि रास्ता से जाइत रहथिन, सामने से इंद्र आबैत रहथिन। इंद्र के देखलखिन तऽ दुर्वासा ऋषि जी अपन गला के हार उतारि कऽ इंद्र के देलखिन। जखने इंद्र के देलखिन, इंद्र के अपना सँ प्रिय ओकर हाथी छै, ओ अपन हार उतारि कऽ हाथी के देलखिन। जखने हाथी के देलकै, ओ हाथी बानर के कहीं नारियल शोभलखिन, ओ अपन हार निकालि कऽ सूर सँ नचा कऽ फेंक देलकै। किछु दिनक बाद दुर्वासा फेर ओही मार्ग से एलै, देखलकै कि हाथी के पैर से कुचलल ओ हार भेलै। इंद्र हमर हार के अपमान केलक, श्राप दऽ दै छथिन इंद्र के कि क्षय भऽ जेतै, हारि जेतै। जखने देखलकै कि जे शुक्राचार्य के पता चललै, दैत्य के गुरु के छै शुक्राचार्य, पता चललै जे अखन देवता श्रापित छै, श्रापित छै तऽ अपन सारा शिष्य के कहलकै आक्रमण करू। आक्रमण करऽ लए कहलकै, देवता सब हारि गेलै। देवता सब जाकऽ ब्रह्मा जी के पास गेलै, ब्रह्मा जी समेत सब विष्णु जी के स्तुति करऽ लए जाइ छनि कि की करू, अखन तऽ राज्य दैत्य सब चला रहल है इंद्रलोक में पूरा। कहलकै एना तऽ मानतो नहि, अखन तोरा सबके पास पावर नहि छै, किछु तऽ उपाय निकालऽ पड़त। कहलकै सुन, किया के नहि समुद्र मंथन के बात कहबही, शुक्राचार्य बहुत तेज छै, ओना मानतो नहि सीधा सीधा, तऽ एकरा कही जे समुद्र मंथन कऽ रहल छी, जे किछु निकलतै आधा आधा बाँटि लेब अपना सब, एहि लोभ मे ई समुद्र मंथन हेतौ, एहिके बाद देखबै जे हेतै आगू से हेतै। कहऽ गेलै शुक्राचार्य के समुद्र मंथन के लेल, समुद्र मंथन के लेल तैयारी कयल गेलै। मंदराचल पर्वत और मंदराचल पर्वत के लेल बासुकी नाग के रस्सी बनेलकै। आब जखने माथा चालू केलकै तो पर्वत जे रहे से नीचा जाय लगलै। जखने नीचा जाय लगलै तखन भगवान कच्छप रूप अवतार लै छथिन और कच्छप रूप अवतार लऽ कऽ अपना पीठ पर मंदराचल के स्थापित करै छथिन। आब समुद्र मंथन चालू हेतै। देवता सब सोचलकै कि अगर बासुकी के मुंह के तरफ रहबै तऽ विष निकलतै निश्चित, और सीधा सीधा देवता के अगर कहली तऽ ई सब मानतौ नहीं, तऽ एहन कर। कहलकै देवता सबके विष्णु जी, सुन, अपना सब बड़का राजा के बेटा छी, बहुत प्रतिष्ठित आदमी छी, तऽ अपना सब मुँह तरफ से पकड़, और ई सब जे छै से पूँछ पकड़तै, ई सब नीच आदमी छै, नीचा से पकड़तै। दैत्य सब कहलकै हम सब मूर्ख छी से हम सब मुँह पकड़ब। जखने मुँह पकड़ब कहलकै अच्छा ठीक छै, तोरा से विवाद की करतौ लोग, ठीक छै मुँह दिस से तू यहाँ पकड़। जखने पकड़लक इम्हर से पूँछ से देवता सब और मुँह दिस से दैत्य सब पकड़लक। किछु देर मंथन चालू भेलै कि ओकरा पेट में उठलै दर्द बासुकी। जखने बासुकी के दर्द उठलै, खूब खौलल खौलल विष उगलऽ लागल, जतेक रहै दैत्य सब ओकर सबके मुँह गेलै झरक विष। कहलकै आब तऽ किछु कहो नहि सकै छी, आब की करबै। मंथन चालू रहै, किछु बेहोश भेलै, किछु होश में रहै, मंथन होइते रहै। सबसँ पहिले ओहिमे से निकललै हलाहल विष। आब हलाहल विष निकललै ताहिमे ई निश्चित रहै जे जे किछु निकललै ओकरा उपयोग कयल जेतै, बिना उपयोग के ओकरा व्यर्थ नहि करऽ के छै। तऽ कहलकै ई उपयोग केना हेतै, के ई हलाहल विष पियत? सब देवता सब कहलखिन सुन, ई एके आदमी पीब सकैया, ओ छथिन भगवान शंकर, लऽ चल। लऽ कऽ गेलखिन, पीबऽ के लेल देलखिन। भोला बाबा तऽ मानि जाइ छथिन, माता पार्वती कहै छथिन जे अहाँ जे पीबै तऽ हमर वास कतऽ होइत? हृदयमे अहाँके वास, तऽ अहाँ हमर वास हृदयमे, तऽ अहाँ पीबै तऽ हम कारी हो जायब, हम गोर छी। कहलकै सुनू प्रिय, अहाँ कारी नहि है, हम एकरा नीचा उतारहे नहि देबै, कंठे तक पीलखिन विष। और तही दिनसँ हुनकर नाम पड़लनि नीलकंठ। नीलकंठ भगवान की जय। फेर मंथन चालू भेल तऽ ओहिमे से कामधेनु गाय निकललै। कामधेनु गाय आब ओ ऋषि सबके देल गेलनि। उच्च श्रवा घोड़ा निकललै जे असुर राजा बलि के देल गेलै। फेर ओहिके बाद ऐरावत हाथी निकललै जे इंद्र राखि लेलकै। कौस्तुभ मणि निकललै जे विष्णु भगवान अपना मस्तक पर धारण करै छथिन। कल्प वृक्ष निकललै जे देवता सबके स्वर्ग में मिललै। रंभा अप्सरा मिललै, ओ स्वर्ग में भेलै। माता लक्ष्मी निकललखिन। जब माता लक्ष्मी वरमाला लऽ कऽ निकललखिन तऽ देव देवता से लऽ कऽ ई असुर सब अपन अपन मुँह सोझ केलक जे हमरे से विवाह केला, माता लक्ष्मी बहुत सुन्दर छथिन। सब अपन अपन मुँह, आब तऽ ई जयमाला हमरे पहिरे, लेकिन जयमाला नहि कोनो दैत्य के पहिरेलकै, ने कोनो देवता के पहिरेलकै, भगवान विष्णु के वरण करै छथिन माता लक्ष्मी। फेर बारूनी निकललै जकरा मदिरा श्राप कहै छै और ई शराब सब असुर के देल गेलै, असुर सब ग्रहण केलकै। आब ई समझियौ जे ओहि समय में जे शराब मिललै निकललै, ओ शराब केकरा देल गेलै? असुर सब। और अखन जे शराब पियै छै ओ सब के सब छै? असुर सब छै। कियाकि मनुष्य और ब्राह्मण नहीं पीब सकैया, ओ राक्षसे छै। और एक बात और बता दी जे जेना अपना सबके टीवी में बतायल गेल छै जे राक्षस सबके सिंह होइ छै, ओकर दांत अलग अलग होइ छै, एहन किछु नहि होइ छै। राक्षस कोनो अलग क्वालिटी से पैदा नहीं होइ छै, अही मनुष्य के स्वभाव जे होइ छै ओ राक्षस प्रवृत्ति के होइ छै, तैं लऽ कऽ ओकरा राक्षस कहल जाइ छै। तऽ जे शराब पियै छै ओकरा की कहै छै लोक? राक्षस। आइ के बाद की कहबै? अब जिनकर सबके घर वाला पीबैत हेतै हुनका नहि कहि देबै, नहि तऽ डेंगा देत। ताहिके बाद तऽ कहबै देविये जी कहलै। कहू राधे राधे। हे सच्चे कहै छी नहि कहबै, नहि तऽ पीट जा। होश में तऽ रहै नहि छै, बपजेठ बनल रहै छै ओ सब। राधा रानी सरकार की। आइ के बाद ओहि मंथन में से चंद्रमा निकललै जे शिव जी के सिर पर स्थापित भेल छथिन। एहि के बाद पारिजात वृक्ष जे स्वर्ग में छै, सारंग धनुष निकललै भगवान विष्णु के पास छै और 5 जन के संग ओहो भगवान विष्णु धारण करै छथिन। एहि के बाद धनवंतरी देवी अमृत के कलश लऽ कऽ निकलै छथिन। जखने अमृत के कलश लऽ कऽ निकललखिन, देवता सब छिनलक, हम पियब तऽ हम पियब। अब जखने छिनलक तऽ भगवान तऽ मोहिनी रूप धारण केलनि, सुंदर से केस तेस झाड़ि कऽ गजरा तजरा लगा कऽ काजर ताजर लगा कऽ एलखिन, ठुमुक ठुमुक कऽ नाचि रहल छथिन। आ असुर सबके छै जे बस 2 मिनट में फुस 2 बेर ठुमका लगेलखिन, गगरी लेलकन छीन। जखने गगरी छीनलकन ई सब तऽ मोहित रहे सुंदरता देख कऽ। ओहिमे सँ एगो दैत्य जे रहे असुर, जखने देवता के लाइन लगायल गेलै अमृत पान करबऽ ला तऽ ओ असुर घुसि गेलै ओहि बीच में और असुर बीच में सूर्य और चंद्रमा के बीच में बैसल छै। आ ई नियम छै। एक बात और कहि दै छी जे हमरा साथ बैस कऽ अगर शत्रु भोजन कऽ रहल है तऽ जे भोजन हम करबै ओ शत्रु के भोजन करेबै, ओहिमे कनिको अलग नहि होबाक चाही। जे हम करबै वएह हुनको खुएबै, बाद में शत्रुता निभेबै, लेकिन ताहि समय में एक रंग के होबाक चाही। ओहिमे एहन नहि जे अपमान करबै। लाइन में सब देवता सब बैसल रहथिन अमृत पीबऽ के लेल। जखने अमृत पीबऽ के लेल तऽ आब दऽ रहल छथिन, आब देलखिन तऽ जखने पिलकै तऽ सूर्य और चंद्रमा इशारा करै छथिन जे ई असुर अछि, देवता नहीं। भगवान सुदर्शन निकाललखिन और धरे से उतारि देलकै। ओ तैयो गलती से अमृत पीबै तैयो आ गलती से जहर पीबै तैयो ओ फल वएह बनि गेलै राहु और केतु। और चंद्रमा कहलकै तैं लऽ कऽ चंद्रमा और सूर्य के ग्रहण लगै छै। एहिके बाद एक बेर माता दीदी बहुत दुखी रहै छथिन, कैला अदिति के सब देवता और दीदी के सब असुर। तऽ एक बेर कश्यप जी से दीदी माता कहै छथिन जे हम की अपराध केलहुँ स्वामी, दीदी के सब अदिति के सब देवता छै और हमर किया असुर भेल? और सूर्य भगवान के माँ के की नाम छै? अपना सब छठि करै छियै ने, की नाम छै हुनकर माँ के? अदिति। अदिति के पुत्र छथिन ओ। तऽ कहै छथिन कश्यप मुनि जी के कि हमरा से की अपराध भेल अछि जे अहाँ हमरा बहिन के सब देवता और हमरा असुर भेल? कहलखिन सुनू, अहूँ के है, अहाँ पयोव्रत करू। कश्यप जी पयोव्रत के उपदेश दै छथिन। पयोव्रत मतलब खाली जल अथवा दूध पीब कऽ रहनाइ के पयोव्रत कहै छै। पयोव्रत माता दीदी स्टार्ट केलखिन और पयोव्रत केलखिन। भाद्रपद के द्वादशी तिथि के दिन हुनका जन्म भेलनि। किनका? बावन भगवान के। प्रेम से कहू बावन भगवान की। आब जन्म भेलनि, आब हुनकर जनउ संस्कार होइ छनि। जनउ संस्कार में सब गोटे सब किछु दै छथिन। आग्रह करबनि जे अगर बाबा भगवान के तैयार केने हेथिन तऽ हुनका आबऽ दियौ। राधा रानी सरकार की, बावन भगवान की। महर्षि पुलह जे रहथिन ओ यज्ञोपति दऽ रहल छनि जनेऊ। अगस्त मुनि जे छथिन ओ हिरण के खाल दै छनि। मरीचि जे छथिन पलाश के दंड दै छनि और अंगारिस जे छथिन से वस्त्र दऽ रहल छनि। सूर्य जे छथिन से छत्र दऽ रहल छनि और अहिना बृहस्पति जनेऊ, कमंडल, अदिति माता कोपनी लंगोटी दै छनि, कुबेर भिक्षा पात्र दै छनि। आउ यदि झांकी बनि गेल छै ओहिठाम हमरा बुझल अइ तऽ एगो कार्यकर्ता सीधे जाउ और ओहि झांकी के जे रूम छै ओतऽसँ बावन भगवान के लेने आउ और सीधे स्टेज पर बैसा दियौन। और स्टेज पर बैसेला के बाद सबसँ पहिले जे हुनकर भिक्षा आदि छै सब गोटा किछु ने किछु दै छथिन, तऽ पहिले बावन भगवान के जे सात यजमान छथिन से किछु देथिन भिक्षा के रूप में, आ ओहि के बाद यदि अनुकूल हेतै तऽ श्रोतागण भी देथिन। आओ तब तक भजन के माध्यम से श्रवण करी। बावन भगवान की। आओ सुनी भजन। और सुनै छी सुंदर सुंदर रसिकाचार्य स्नेह लता जी के भाव छनि। जखन जनउ संस्कार होइ छै ताहि पर के सुंदर सन भिखहर गीत। तपसी बनल बरुआ सुपती में भीख मांगे, हे तपसी बनल बरुआ सुपती में भीख मांगे, आहे मैया मैया करती पुकार माई रे। मैया मैया करती पुकार माई। हे तपसी बनल बरुआ सुपती में भीख मांगे, तपसी बनल बरुआ सुपती में भीख मांगे, मैया मैया करती पुकार माई रे। मैया मैया करती पुकार माई। आइ पहिल बेर बेटा माय के सामने भीख मांगि रहल छै, भिखारी के रूप में ठाढ़ छै। बड़ा ही सुंदर भाव छै। माय के करेजा पर की बीतैया। धीरे ना रहल देखी मैया के करेजावा, धीर न रागल देखी मैया के करे जावा, धीरे ना रहल देखी मैया के करेजावा, धीर न रागल देखी मैया के करे जावा, मोर बेटा बनल ई बामन भगवान अहीं सबके लेल आयल छथिन, आशीर्वाद देथिन। एक काम करै छी, अहाँ सब गोटा बैस रहू। अहाँके भावना के हम समझ रहल छी। एकटा सेवक चंगेरा लऽ कऽ जाइ छथि, ओहिमे अहाँ अपन दऽ देबै। बैसले बैसले दू तीन गोटा भक्त जाइ छथिन चंगेरा लऽ कऽ, हुनका अहाँ दऽ देबै आ ओ सीधे आबि कऽ बामन भगवान के दऽ देथिन। सब गोटा बैस रहू। दूगो कार्यकर्ता ई हमरा लग में अबै छथिन, हुनका दूगो चंगेरा दै छियै, ओ पूरा घूमि लेथिन और ओ लऽ कऽ सबटा अहाँके बामन भगवान के देथिन। अहाँ विश्वास करू, अहाँ जे भी देबै से बामन भगवान के पास जेतै। सब गोटा बैस रहू, कियाकि अव्यवस्था होइ छै आ एगो अहू से सुंदर झांकी आबि रहल है, तऽ ओहिमे और अव्यवस्था हैत। भगवान कृष्ण के जन्म हेतै और तऽ आउ, भजन सुनी और सब गोटा बैस रही। आग्रह है, आग्रह है, बैस रहू सब गोटे। हम चंगेरा भेजवा रहल छी कार्यकर्ता के माध्यम से। हम दूगो चंगेरा दऽ रहल छी। पंडित जी, दूगो चंगेरा दियौ। एहिठाम से चॉकलेट खाली कर दियौ। चंगेरा हुनका दियौ, दियौ चंगेरा। हाँ, हरो भतीजा जी, लऽ लिअ, कठोत लऽ लिअ आ दू तीन गो कार्यकर्ता के लगा दियौ और जे भी देथिन से अहाँ बामन भगवान के दऽ देबै। हो तेरे द्वार खड़ा भगवान, भगत भर दे रे झोली। द्वार खड़ा भगवान, भगत भर दे रे झोली। तेरा होगा बड़ा एहसान कि जुग जुग तेरी रहेगी शान, भगत भर दे रे झोली। हो तेरा होगा बड़ा एहसान कि जुग जुग तेरी रहेगी शान, भगत भर दे रे झोली। हो तेरे द्वार खड़ा भगवान, भगत भर दे रे झोली। तेरे द्वार खड़ा भगवान, भगत भर दे रे झोली। डोल उठी है धरती सारी, डोला गगन है सारा। डोल रही है धरती सारी, डोला गगन है सारा। भीख मांगने आया तेरे दर, जगत का पालन हारा रे, जगत का पालन हारा। भीख मांगने आया तेरे दर, जगत का पालन हारा रे, जगत का पालन हारा। मैं आज तेरा मेहमान, तू कर ले आज जरा खुदा, भगत भर दे रे झोली। हो तेरे द्वार खड़ा भगवान, भगत भर दे रे झोली। तेरे द्वार खड़ा भगवान, भगत भर दे रे झोली। बामन भगवान की। आज लुटा दे रे सर्वस्व अपना, मान ले कहना मेरा। आज लुटा तू सर्वस्व अपना, मान ले कहना। ओ आज लुटा दे रे सर्वस्व अपना, मान ले कहना मेरा। आज लुटा तू सर्वस्व अपना। ले रे झोली। तू छोड़ सके अभिमान, मर कर ले रे तू अपना नाम, भगत भर ले रे झोली। हो तेरे द्वार खड़ा भगवान, भगत भर दे रे झोली। तेरे द्वार खड़ा भगवान, भगत भर दे रे झोली। तेरा होगा बड़ा एहसान कि जुग जुग तेरी रहे किसान, भगत भर दे रे झोली। तेरा होगा बड़ा एहसान कि युग युग तेरी रहेगी शान, भगत भर दे रे झोली। तेरे द्वार खड़ा भगवान, भगत भर दे रे झोली। तेरे द्वार खड़ा भगवान, भगत भर दे रे झोली। ओ भगत भर दे रे झोली, ओ भगत भर दे रे झोली, ओ भगत भर दे रे झोली। वामन भगवान की। जय। वामन भगवान राजा बलि के पास जाइ छथिन। आइ ई कथा के संक्षेप करै छी। भगवान के जन्म तक पहुँचै छी। ओतऽ गेला के बाद हुनकर गुरु मना करै छथिन, ताहिके बावजूद भी ओ 3 पग भूमि के संकल्प लै छथिन और सर्वस्व दान करै छथिन। आइ ठीक 12 बजे भाद्रपद के महीना, समय मध्य रात्रि 12 बजे, नक्षत्र रोहिणी, स्थान भगवान के मथुरा में कंस के कारागार में भगवान बुध दिन चतुर्भुज रूप में प्राकट्य हुई छथिन। चतुर्भुज भगवान की जय। आउ आज कथा हम अतै विराम करै छी, कियाकि भगवान के जन्म करा देना। काल्हि एहि कथा के विस्तार पूर्वक कहब। और विराम करऽ से पहिले की भेलै? आइ भगवान श्री कृष्ण के प्राकट उत्सव के साथ साथ, जेनाकि हम बताबै छी जे हमरा 3 गो परिवार अइ। पहिल परिवार जाहिमे हम जन्म लेलहुँ, दोसर जहाँ हमर पिता कन्यादान केलथि, तेसर जतऽसँ हम काज करै छी, एगो कार्य अइ हमर। और ई सब जे छै ओ हमर अंग छै और हिनका सबके बिना हम अधूरा छी। आइ एहि अंगमे सँ जे दूर बैसल अहाँ सब गोटे लाइव प्रशासन लाइव देख रहल छी, ओ राकेश मानू तऽ हमरासँ जेठ अछि, लेकिन पुत्रके समान मानै छी, भाय छोट अछि। आइ हिनकर सेहो जन्मदिन छनि, तऽ आइ व्यासपीठसँ खूब खूब जन्मदिनके खूब खूब बधाई और अहाँ सबके कहब सेहो बधाई दियौन और आगाँ नीक कार्य करत और आयुष्मान भव, तेजस्वी भव। हिनको सबके गोर। और आइक पार्टी हिनके तरफ से छै हमरा सबके। आइ नंद के आनंद सुनी, एहि के बाद झांकी के अथी करब। अपन वाणी के हम अते विराम करै छी। राधा रानी सरकार की, चतुर्भुज भगवान की, राधा वल्लभ सरकार की, शिवा के बिहारी लाल की जय। जे आजुक जे किछु रहि गेलैया विशेष कथा पर प्रकाश दीदी काल्हि डालथिन। समय के हिसाब से किछु जे सूचना आई ओ हम दऽ दी। जेनाकि हाँ, प्रसाद ले अभी अभी झांकी है ना, कल झांकी देखे हैं, आज बिना झांकी देखे कोई नहीं जाएंगे। आप चिंता मत कीजिए, सब बैठेंगे आज, क्योंकि पता है बहुत सुंदर झांकियां होती है। तो एक बार जयकारा करी तो सूचना काल के दऽ दी। राधे रानी सरकार की। एकाग्र हो। राधे रानी सरकार की। काल्हुक सूचना ई अइ जे काल्हि गोवर्धन भगवान के लीला छै। काल्हि गोवर्धन भगवान के लीला छै। ओहि लीला में गोवर्धन भगवान के 56 भोग लगलै। कते भोग लगलै? जोर से बाजू। 56 भोग लगलै। अब एक आदमी के कहि दिए 56 भोग बनाबऽ लेल तऽ संभव नहीं छै, तऽ की करी? तऽ शुद्धता से नहा कऽ धो कऽ शुद्धता से बाजार के सामान नहीं लाबऽ के, घर से पूरी बनाबऽ के अथवा हलवा बनाबऽ के अथवा सब्जी बनाबऽ के, जे मोन करे घर से बनाबऽ के, दुकान से नहीं लेबऽ के। विशेष यदि परिस्थिति खराब हुए तखने दुकान से कोनो चीज लेबऽ के। तऽ काल्हि खुनी घर से किछु ने किछु सब गोटे के, ओना तऽ लिखल छै 56 भोग, लेकिन एहिठाम 300-400 घर के फैमिली बैसल छथिन। यदि अहाँ सब प्रयास करबै तऽ 56 नहीं, भगवान के 408 घर के भोग लगतै। जोरदार ताली बजाओ जे सब लाभ से है। सब सब गोटे घर से आप मात्रा ई नहीं जे एक एक कौथा अहाँ 250 ग्राम बना के लाओ, आधा किलो बना के लाओ, जे बना के लाओ, लेकिन निश्चित रूप से घर से बना के लाबऽ के। काल्हि भगवान के गोवर्धन भगवान के 56 भोग लगतै। और ओहि के बाद हम ई सब जे सुनि रहल छी, देवी भविया जी मैथिलानी यूट्यूब चैनल छै। यूट्यूब पर सर्च करबै देवी भविया जी मैथिलानी, तऽ इस जतेक कथा चलि रहल छै, अहाँ सब ताली बजा रहल छी, थपड़ी बजा रहल छी, बतिया रहल छी अहाँ सब, ई सब कैमरा में कैद भऽ गेलै आ सब घर पर जाके अहाँ सुनि सकै छी। ई जिनकरा ई बर्थडे छै राकेश जी के। और ओहि के बाद प्रत्येक कथा में हम एगो सेवा दै छी, ओहि के हम शुल्क नहीं लै छियै, पर समय पर निर्धारित। काल्हि खुनी 9:30 बजे भोर से 10:30 बजे तक 1 घंटा के हमर सेवा रहैया। कोन सेवा रहैया? जिनका विवाह नहीं होइत होई, जिनका धिया पुता नहीं होइत होई, जिनका कोनो प्रकारक अति समस्या होई, उनका लेल हम जन्म कुंडली देखै छी। कथी देखै छियै? जन्म कुंडली। लेकिन ओहि के लेल अहाँ के जन्म स्थान, जन्म समय और जन्म तारीख, नाम ई लऽ कऽ आबऽ के। ई यदि लऽ कऽ नहीं आब तऽ हम नहीं देखब। जन्म तारीख, जन्म स्थान और जन्म समय यदि ई अहाँ लऽ कऽ अबै छी तऽ 9:30 बजे से पहले नहीं आबऽ के, 10:30 बजे के बाद नहीं आबऽ के। यदि 10:30 बजे के बाद आब तऽ हम दक्षिणा टाइट कऽ देब। 10:30 बजे, 9:30 से 10:30 बजे तक कोई अगर फी चार्ज नहीं रहत। 10:30 बजे के बाद दक्षिणा लगनाइ चालू भऽ जायत। कारण कि जे अपन जे भारत के लोग छथिन ने, ओ 9:30 बजे के समय कहै छै तऽ 10:30 बजे समझै छथिन। समय के मर्यादा नहीं रहै छै। ताहि लेल समय के मर्यादा में अहाँ बान्हल रही, ताहि लेल केवल 1 घंटा 9:30 बजे से 10:30 बजे तक। और जिनका भी देवी जी से कथा करवावे के होई, चाहे राम, एहन बात नहीं छै जे भागवते कथा करै छथिन। एखने एखने सिरदिलपुर से राम कथा कऽ के एलखिन हँ। तऽ जिनका राम कथा, भागवत कथा, ओहिसँ पहिले सूरत से शिव कथा कऽ के एलखिन हँ, तऽ जिनका भागवत कथा, राम कथा आ ओहिसँ पहिले नवरात्रि में एहिठाम बुधनगरा सीतामढ़ी में देवी भागवत कथा केने हथिन। कई सारा होइत रहै छै हिनकर। तऽ यदि कोनो प्रकारक कथा है तऽ अहाँ संपर्क कऽ सकै छी। यदि दीदी भव्या जी के अकेले बजा रहल छी तऽ अहाँके दक्षिणा नहीं लागत, लेकिन पूरा टीम के बजा रहल छी तऽ हम पूरा टीम के जिम्मेदारी लेले छी, कियाकि हमर नागेंद्र भाई के 4 गो धिया पुता छल। अब वो 4 गो धिया पुता के सेवा केना करथिन दक्षिणा ले लेथिन? तऽ हमर ई कते लोक छथिन, एहिमे 3 गो 4 गो धिया पुता छनि, 2 गो धिया पुता छनि, तो माँ छन बूढ़, दवाई के खर्चा, यदि फ्री सेवा करथिन तऽ नहीं हेतै। एहि लऽ कऽ हिनका सबके हमरा दक्षिणा देबा पड़ैया। आ कखनो काल के तऽ हमरो घर पर माँ पिता जाइ छथिन जे फ्रीये सेवा करब तऽ हमर दवाई कतऽ से आयत? लेकिन भगवानक कृपा छै, एहि लेल दिक्कत नहीं छै। तऽ संगहि आउ, अब हम सब जे है से विनोद, श्रीमान विनोद शाह जी जे 501 रुपया के सहयोग देलखिन, जोरदार ताली हिनका लेल। और जे हुनकर नाम बिसरा गेल, जे बैस गेल छलखिन, हुनकर नाम आयल छला, ओहो आबि कऽ देवी जी से आशीर्वाद ग्रहण करथिन। बैठा जी जे भी छथिन से। और ओहि के बाद हम एहिठाम बजेबन श्रीमान नवल झा जी, जे सामने हुनकर दुकान छनि, जे आइ के भोजन में 501 रुपया के सहयोग छलैया हुनकर नवल झा जी के, और सब गोटा के जनऊ सुपारी दक्षिणा भी छलैया, तो हुनका लेल जोरदार ताली। और साथ में देवी जी के बधाई भी देथिन। तऽ भगवान श्री कृष्ण के प्रगट उत्सव भऽ गेल छै। अहाँ अपन जे बधाई देवी जी के देबऽ चाहै छी, ओ अहाँ आबि कऽ देवी जी के बधाई दऽ दियौ। ओहि के बाद हम सब आगे चलब। और ओहि के बाद ई जे बैलून के जे सेवा देलखिन एकर कोनो पाई नहीं लगलैया। श्रीमान सोनू चौधरी जी, हम चाहब जे आकर दीदी से आशीर्वाद ग्रहण करू, और अमित जी दुनू गोटा से चाहब जी सुंदर सन बैलून के अहाँ श्रृंगार के लिया त आबि के दीदी से अहाँ आशीर्वाद लिया। श्रीमान सोनू चौधरी जी बैलून सेवा और अमित जी जे सुंदर सन बैलून के श्रृंगार केलखिन, भगवान श्री कृष्ण के भगवान श्री कृष्ण के प्रकट उत्सव में त बहुत सुंदर सोनू चौधरी जी और अमित जी। हम फिर से कहब नमल जी यदि हमर बात सुनै छी त अहाँ जल्दी से आओ, और जब तक एम्हर हम नंद बाबा के घर में बधाई सुनै छी तब तक हम भजन के माध्यम से सुनी, जिनका नाम आला से दीदी से आशीर्वाद ग्रहण कर लिया। तब तक कार्यकर्ता जे झांकी बनल छै ओ झांकी के लेने आओ, जे झांकी बनल छै ओ झांकी के लेने आओ। आओ हम सब नंद बाबा के उधर चलै छी। एहि नंद बाबा के जे कथा पर केना विवाह भेलै, केना की भेलै, की कंस के कहानी छै, ओहि पर प्रकाश दीदी काल्हि डालथिन। आओ जयकारा करैत हम सब कथा से जुड़ी। धन्यवाद अमित जी, जते सुंदर अहाँ बेलून के श्रृंगार के लिए। काल 56 भोग लानाई नहीं बिसरी, काल कुंडली देखनाई नहीं बिसरी, और किनको हेतै जे दीदी के कथा केना करी, दीदी संपर्क केना करी, त एहिठाम कते कार्यकर्ता छथि, अमरदीप जी छथि, कते सारा लोक छथि। और यदि नहीं समझ में अबैया केओ गोटा, त एखन हमर फेकन चचा जी छथिन जे ओहि पछवारी टोल में छथिन, फेकन चचा जी, अहाँ हुनका से भी अहाँ संपर्क कर सकै छी। जब कोनो रास्ता नहीं मिले त ई कथा चलि रहल छै, ओ लाइव चलि रहल छै यूट्यूब पर। यूट्यूब पर दू गो पट्टी छै, दू गो पट्टी से ऊपर देवी भविया जी मैथिलानी लिखल छै, ओहि मैथिलानी के बगल में 10 अंक के नंबर लिखल छै, 70 से चालू छै, लास्ट में 16 छै, ओ हमर टीम के नंबर है, ओहि पर जाकर अहाँ संपर्क कर सकै छी। लेकिन आग्रह, नंबर भले ओहिठाम से ल लेब, लेकिन मिस कॉल मारि के चेक नहीं करब जे फोन लगै छै कि नहीं लगै छै। नंबर देल छै त लगबे करतै। आओ राधे राधे, हम सब नंद बाबा के नंदोत्सव में चली। नवल जी कतऽ छथिन अहाँ? आओ न ऊपर आओ। दीदी के बधाई लगबै छथिन और आई सुंदर सन 500 रुपया के सहयोग छलनि भोजन में, सब गोटा के जनऊ सुपारी के दक्षिणा भी छलनि और कई दिन से त पान के सेवा भी दैते छथिन। तो आओ हम सब नंद बाबा की तरफ चली। राधे रानी सरकार की, नंद बाबा की। आओ चली नंद बाबा के नंदोत्सव। आओ नंद बाबा की मतलब बधाई नंद घर चली, तब तक झांकी लेने आओ। हो नंद जी के अंगना में बजरंगिया जू बधाई, सौ सवार बधाई लोगों, लाखों बार बधाई। यशोदा के नंद जी के, नंद जी के अंगना में बजरंगिया जू बधाई। यशोदा के अंगना में बजरंगिया जू बधाई, यशोदा के अंगना में बजरंगिया जू बधाई, नंद जी के अंगना में बजरंगिया जू बधाई। सब आदमी ठाड़ भ जाए, ठाड़ भ के महोत्सव मनावे। जते आदमी बैसल छी चाहब जे सब आदमी खड़ा भ जाए और मस्ती के संग नंद महोत्सव का आनंद ली। जय हो। चमत्कार सा हुआ गलों को, हो गई बात निराली। रात रात में नंद बाबा की गाड़ी हो गई काली। चमत्कार सा हुआ गलों को, हो गई बात निराली। रात रात में नंद बाबा की गाड़ी हो गई काली। सौ सवार जाओ आब। आ बैस जाओ, अहाँ सब बड ठाढ़ भेलहुँ, बैस। और कोनो आदमी चॉकलेट के नहीं फेंकबे, चूंकि भगवान के सब गोटा छोट बैस जाओ, बैस जाओ, बैस जाओ। सब आदमी बैस जाओ, बैस जाओ। सबसे पहले ना फेंका फेंकी नहीं करी अहाँ सब। अहाँ हमर सबके, हाँ हाँ, हमर बात सब गोटे बहुत प्रेम से मानै छी। फेंका फेंकी एना नहीं करी। सब गोटा बैस रही, बैस रही सब गोटा। हम तऽ ई सोचलहुँ जे अहाँ सब ठाढ़ भऽ कऽ कनि नृत्य करब, आनंद लेब, लेकिन हुड़दंग मच गेल एहिठाम। एना नहीं, सब गोटे बैस रहू प्रेम से। यदि नहीं बैसब तऽ हम सब आरती करा देब, झांकी के आनंद। कतेक सुंदर आनंद बरस रहल है हमरा सबके बीच में। नंद के लाला की बैस रहू, नंद के लाला की बैस रहू ना। कतेक सुंदर बात छै, बैस रहू सब गोटे, बैस रहू। आओ एक काम करू, सब गोटे बैस रहू, बैस रहू सब गोटे। आओ एक काम करू, अहाँ के मोबाइल मिलल? मोबाइल मिलल अहाँ के? चलो सॉन्ग प्ले करू। बैस रहू सब गोटे, बैस रहू, बैस रहू सब गोटा।